शांत रहना, बोलना नहीं कुछ। लाइव है ना? दिख रहा है? नमस्कार बच्चों, मैं रामकरण आप सभी का स्वागत स्वागत करता हूं स्टडी सर्कल परिवार में। उम्मीद करता हूं कि आप लोग बढ़िया होंगे और अपने सपना को पूरा करने के लिए मन लगा के पढ़ाई कर रहे होंगे। तो सबसे पहले आप लोग नए होंगे तो सबसे पहले हम लोग जान पहचान कर लेते हैं। आप लोग इसमें से बहुत सारे बच्चे ऐसे होंगे जो मुझे जानते भी होंगे और बहुत सारे बच्चे ऐसे होंगे जो मुझे नहीं भी जानते होंगे। तो सबसे पहले हम लोग परिचय कर लेते हैं, आपस में इंट्रोडक्शन कर लेते हैं। आप लोग कौन हैं, हम कौन हैं, हम कब से पढ़ा रहे हैं, इससे पहले कहाँ पढ़ा रहे थे, कैसे पढ़ा रहे थे, तमाम जानकारी हम आपको देंगे। और यहाँ पर हम कौन कौन सा विषय पढ़ाने वाले हैं ये भी जानकारी देंगे, क्योंकि आज पहली बार मैं आप सभी के बीच आया हूँ लाइव। तो सबसे पहले आप सब सब व्यक्ति हमारे चैनल को क्या करिए, सब्सक्राइब कर दीजिए और साथ ही साथ लाइव को लाइक कर दीजिए। Good evening, good evening sir. Deepa hi भैया, बहुत बढ़िया बहुत बढ़िया। चलिए ओके ब्रो। तो प्यारे साथियों, जल्दी से आप लोग क्या करो, सबसे पहले आप स्ट्रीम को शेयर करो और ज्यादा से ज्यादा लोगों को जोड़ो। और तब मैं अपने बारे में मैं सबसे पहले आपको बताऊंगा। इसमें बहुत सारे ऐसे बच्चे होंगे जो ऑफलाइन के बच्चे होंगे, जो मुझे बेहतर से जानते होंगे, लेकिन बहुत सारे ऐसे भी बच्चे होंगे जो कहीं और से जुड़े होंगे, ऑनलाइन के माध्यम से जुड़े होंगे, जो मेरे बारे में ज्यादा नहीं जानते होंगे या मैं कौन हूं आप लोग नहीं जानते होंगे। तो सबसे पहले मैं अपना परिचय दूंगा, इसलिए मैं आप सबको 2 मिनट का टाइम देता हूं। कितने मिनट का? 2 मिनट का टाइम देता हूं। 2 मिनट में आप लोग क्या करें, 2 मिनट में आप लोग क्या करें, लाइव को ज्यादा से ज्यादा शेयर करिए ताकि कम ज्यादा से ज्यादा बच्चे जुड़ सके और मुझे एक मोटिवेशन मिल सके। बहुत बड़े good evening sir Abhay, thank you. Monu Kumar good evening sir, good evening भाई। जल्दी जल्दी आप लोग लाइव को शेयर करिए। दिलीप यादव हाय भैया, मनीष हाय सर, प्रणाम गुरुजी। नवल कुशवाहा बहुत बढ़िया। दीपक कुमार हाय भैया हाय। जल्दी जल्दी आप लोग शेयर करिए स्ट्रीम को। कुंदन कुमार आप कहाँ से? उस भाई सब बताऊंगा, रुक जाओ रुक जाओ, सब आदमी रुक जाओ। 2 मिनट में मैं सारी बात बताऊंगा कि मैं कहाँ से हूँ। हाँ हाँ एकदम मैथिली का पीडीएफ मिल जाएगा, टेलीग्राम पे ज्वाइन कर लीजिए, सारी बातें बताएंगे कि किसको कहाँ क्या मिलने वाला है। सुपर भैया बहुत बढ़िया। Ranjit Kumar good evening sir. चलिए दोस्तों बहुत बढ़िया, आप लोग बहुत आदमी जुड़ चुके हैं, 35 बच्चे अभी तक लाइव में जुड़ चुके हैं, बहुत खुशी की बात है। तो बच्चों, इसमें बहुत सारे ऐसे बच्चे होंगे जो मुझे जानते भी होंगे और बहुत सारे ऐसे बच्चे होंगे जो मुझे नहीं भी जानते हैं। तो सबसे पहले मैं अपना परिचय दे देता हूं कि मैं हूं कौन। प्यारे बच्चों, मैं हूं रामकरण। मैं हूं रामकरण। मेरा घर हुआ समुआर, मधुबनी जिला के एक छोटा सा गांव समुआर गांव का मैं निवासी हूं। मैं अपना मैट्रिक सीबीएसई बोर्ड से रीजनल सेकेंडरी स्कूल, अगर आप मधुबनी जिला से बिलोंग कर रहे हैं तो रीजनल सेकेंडरी स्कूल को के बारे में जानते होंगे, वहां से 2017 में मैंने मैट्रिक किया। उसके बाद मधुबनी के आरके कॉलेज से 2019 में इंटरमीडिएट किया और साथ ही साथ उसी कॉलेज से 2022 में मैंने बीएससी किया मैथ ऑनर्स से, ठीक है। और फिलहाल मैं बीएड कर रहा हूँ, बीएड के द्वितीय वर्ष में हूँ। और आपको बता दूं कि साथ ही साथ मैं टीचिंग भी कर रहा हूँ और मैं करीब 2017 से, मैं 2017 से ऑफलाइन में पढ़ा रहा था। अभी तक मैं 2017 से ऑनलाइन में पढ़ा रहा हूं और अभी भी पढ़ा रहा हूं। बहुत सारे बच्चे हमसे ऑनलाइन में पढ़ ऑफलाइन में पढ़ रहे हैं और अब मैं आप सभी के बीच आ चुका हूं लाइव। तो उम्मीद करता हूं कि आप सभी को मेरा क्लास बढ़िया लगेगा। आप लोग क्लास में जुड़े रहिएगा, बहुत सारी बातें करेंगे। तो एक बार सब आदमी बताइए कि आप लोग कहां से हो। जल्दी जल्दी बताओ कि आप लोग कहां से हो। अच्छा, सोनू कुमार सर, अभी हम 12th R K college से कर रहे हैं। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। मधुबनी, दरभंगा, मधुबनी से। अच्छा, रंजीत कुमार मधुबनी से। हाँ, राजू इंजीनियर सर को जानते हैं? हाँ, जानते हैं, बहुत जानते हैं भाई। और बताइए, कुंदन कुमार दरभंगा से, बहुत बढ़िया। सचिन कुमार बिहार, भाई बिहार से कहाँ से? सुस्मिता मधुबनी, बहुत बढ़िया। उसके बाद जिला दरभंगा, नाम तो सुने? हाँ, एकदम सुने, दिलकुश भाई। चलो बच्चों, तो अब हम आगे चर्चा कर लेते हैं कि आखिर हम लोग पढ़ने वाले क्या हैं यहाँ पे। तो प्रिय छात्र, आप सब जो हमसे जुड़े, वो जुड़े हैं आप लोग मैथिली के माध्यम से। तो सर्वप्रथम हम लोग मैथिली को आज पढ़ेंगे और आगे भी हम लोग मैथिली ही पढ़ेंगे, मैथिली पढ़ेंगे और साथ ही साथ मैथिली के साथ साथ हम अन्य विषय की भी तैयारी करेंगे। रोज इसी टाइम 7 बजे मैं आप सभी के बीच लाइव आऊंगा और जिसमें मैं तमाम चैप्टर को पढ़ाऊंगा, तमाम विषय के तमाम चैप्टर को पढ़ाऊंगा। जैसे कि मान लीजिए मैथ्स है, मैथ्स के तमाम चैप्टर का वीवीआई ऑब्जेक्टिव्स, ऑब्जेक्टिव्स के साथ साथ वीवीआई 2 मार्क्स का क्वेश्चन और साथ ही साथ 5 मार्क्स का जो भी क्वेश्चन होगा वो भी मैं आप सभी को सिखाऊंगा। और अगर आप सारा क्लास हमसे करते हैं, आप पहले भी कहीं भी करते हैं, उस करिए, कोई दिक्कत नहीं है। साथ साथ अगर आप यहाँ से भी करते हैं तो आपको बहुत फायदा होने वाला है। अगर आप चाहते हैं बेहतर नंबर लाना तो आप हमसे जुड़े रहिए। आपको उम्मीद दिला सकता हूं कि आपको बहुत बेहतर नंबर आएंगे, ठीक है। तो आप सब जान गए ना मुझे कि मैं कौन हूं, मैं कहां से हूं। और वर्तमान में मैं आपको बता दूं कि अभी भी हमारे पास बहुत सारे बच्चे ऑफलाइन में पढ़ रहे हैं, जिसको मैं सारा विषय मैं खुद ही पढ़ाता हूं। अगर आप सब में से कोई बच्चे मधुबनी जिला के मेडिकल कटोला चौक के आसपास के हैं, 5 मिनट किलोमीटर के रेडियस के हैं, तो आप सभी यहाँ आकर के ऑफलाइन भी कर सकते हैं, जहाँ पे आपको सभी विषय की तैयारी कराई जाएगी 10वां में। और 11th 12th को मैं मैथ्स भी पढ़ाता हूँ, तो आप 11th 12th में मैथ्स भी ज्वाइन कर सकते हो यहाँ पे ऑफलाइन में। ठीक है, चलो बच्चों, तो बच्चों अब आगे हम पढ़ाई शुरू करें। तो आप सब हमसे जुड़े क्या है मैथिली को लेकर के। आप सबको मैथिली में डर लगता है ना, कोई बात नहीं, मैथिली में डरने की बात नहीं है, हम आ गए हैं ना। अरे मैथिली को चुटकी में खत्म करेंगे और एकदम बाय बाय टाटा करेंगे इतने अच्छे से कि आप बेहतर कम समय में बेहतर तैयारी करोगे, आप यकीन मानो। और इस साथ ही साथ इस तरह से आपकी तैयारी हो जाएगा कि कहीं से भी कुछ पूछा जाए आसानी से बना करके चलाओगे, नो डाउट। तो चले शुरू करें। तो आज हम लोग क्या पढ़ने वाले मैथिली में, आ जाते हैं हम अपनी भाषा में, अपनी मातृभाषा, सबसे प्यारा भाषा मैथिली। हम लोग के गांव में बहुत अच्छा कहावत है, चलिए हम अपनी भाषा को परिवर्तन कर रहे हैं, आ जाते हैं मैथिली में, ठीक है। तो चलो मैथिली, आहा कितने प्यारा भाषा अच्छी ना, मीठा भाषा, सबसे प्यारा सबसे मीठा भाषा मैथिली। जनै छियै मैथिली? अपना गांव घर में ना एक बड़ा निक कहावत छे, जे नहि बाजब मैथिली मन करैया कान पकड़ि के ऐंठ ली। अहूँ सबके ई मन करैत हो? जकरा जकरा मन करैया एक बेर बताओ कि सर जल्दी से मैथिली को खत्म कीजिए प्लीज सर जल्दी। अरे भाई टेंशन ना लो, एकदम जल्दी खत्म कर देंगे। थोड़ा सेटअप करने में समय लग रहा था, बहुत सारा सेटअप करना पड़ता है। आप जानते हो कि कैमरा से पीछे बहुत सारा काम रहता है, उसको सेटअप करने में बहुत समय लग गया, इसके लिए मैं आप सभी से क्षमा चाहता हूँ। लेकिन अब नहीं देरी होगा, अब बहुत जल्द आपका मैथिली का सारा चैप्टर हम खत्म कर देंगे, तो इसके लिए आप एकदम निश्चिंत रहिए और जुड़े रहिए। तो आप चलिए एक बार और आगे बढ़ते हैं हम लोग। अभी तक मात्र बच्चों आगे बढ़े। हाय रंजीत कुमार सर जल्दी से मैथिली को खत्म कीजिए प्लीज सर जल्दी। हाँ हाँ एकदम जल्दी खत्म कर देंगे। मधुबनी में मेडिकल कॉलेज आप जानते होंगे बच्चे, मेडिकल कॉलेज के पास ही है हमारा सेंटर। चलिए शुरू करें बच्चों। तो चलिए आप सब शुरू करते हैं हम। चलिए आ जाते हैं हम अपने टॉपिक पे। तो आज हम सब क्या पढ़ने वाले हैं एक बार और बता देते हैं। आज हम लोग पढ़ने वाले हैं मैथिली। मैथिली के वीवीआई ऑब्जेक्टिव देखेंगे, कम से कम 100 ऑब्जेक्टिव देखेंगे आज, ठीक है। कितने ऑब्जेक्टिव देखेंगे आज हम लोग? देखेंगे कम से कम 100। तो क्या आप लोग तैयार हैं? एक बार सब आदमी बताइए, क्या आप लोग तैयार हैं मैथिली के ऑब्जेक्टिव देखने के लिए? ठीक है तो बच्चों चलते हैं, आ जाइए पहला सवाल को लेकर के। आप यदि जानते हैं, यदि आप जानते हैं तो बताइएगा। देखिए पहला मैथिली सवाल आप लोग के बोर्ड पे है कि मिथिला, मिथिला पत्रिका, ध्यान से देखिएगा क्या कहता है, मिथिला पत्रिका प्रकाशन के कला। अब जो अपन मैथिली भाषा में मिथिला पत्रिका प्रकाशन के कला, तो अहाँ सब जनै छियै मिथिला पत्रिका के प्रकाशन केने छला रामलोचन शरण। कोई दिक्कत? याद रहत, मिथिला पत्रिका प्रकाशन के कला रामलोचन शरण केने छला, कोनो तरह के दिक्कत नहीं। चलू आगे देखियो की कहै छै, रामलोचन शरण के कोन उपाधि भेटल छलनि? राय साहेब, राय साहेब, राय बहादुर, ठाकुर, कोनो नहीं। बताओ इनमें से कौन सा ऑप्शन होते हैं? बहुत सारा बच्चा कह रहे हैं नहीं बच्चा, बहुत सारा बच्चा कह रहे हैं सी, नहीं बच्चे राय साहब। क्या? राय साहब। रामलोचन शरण के राय साहब के उपाधि भेटल छलै, ठीक है। हाँ बहुत बढ़िया, चलिए ये समझ में आ गया। आगे देखियो कहै राजर्षि निमित पुत्र मिथि, राजर्षि निमित पुत्र मिथि द्वारा बसाओल गेल नगरक की नाम अछि? बताओ सब आदमी जल्दी बताइए जल्दी। राजर्षि निमित पुत्र मिति द्वारा बसाओल गेल नगरक की नाम अछि? तो अहाँ सब जनै छियै कि राजर्षि निमित पुत्र मिति द्वारा बसाओल गेल नगरक के नाम छै मिथिला। की नाम छै? मिथिला। कोनो दिक्कत? चलो आगे देखियो। प्रथम बौद्ध महासभा कतऽ भेलिन? यानी बुद्ध के प्रथम बौद्ध महासभा कहाँ भेलिन? बताइए। वैशाली। हाँ वेरी गुड, वैशाली। कहाँ पे? वैशाली। बुद्धक प्रथम बौद्ध महासभा कतऽ भेलिन? वैशाली में भेल छलै। याद रखब, बहुत इंपोर्टेंट क्वेश्चन छै। अगला देखियो, कोसी से गंडकी धरि मिथिलाक नमती अछि। यानी कोसी से गंडक, कोसी से गंडक, कोसी से गंडक धरि मिथिलाक, मिथिलाक नमती कते अछि? 24 योजन। कते बुआ? 24 योजन। समझ में आबि रहल है सब गोटा के? सर आपका घर गांधी चौक से कितना दूर है? भाई मेरा घर गांधी चौक से करीब 5 से 7 किलोमीटर है। क्यों? चलिए सर पोल का ऑप्शन भी दीजिए बच्चा। हाँ एकदम आज के बाद देंगे। चला थोड़ा इसमें अकेले हैं तो दिक्कत हो रहा है, और इसके लिए थोड़ा आपको एकदम पोल का ऑप्शन देंगे हम अगले दिन से, जिसमें आप अपना ऑप्शन चूज कर सकते हैं और उस हिसाब से पोलिंग होगा कि कौन बच्चा कितना सही जवाब दे रहा है, कितने बच्चे सही जवाब दे रहे हैं। ठीक है चलिए बहुत बढ़िया, 24 योजन। चले आगे। देखिए क्या कहता है, लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया के लेखक के छला? लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया के लेखक के छला? जनै छियै? लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया के लेखक के छला, जल्दी बताओ। सी, बहुत बढ़िया, ग्रियर्सन, डॉक्टर ग्रियर्सन, बहुत बढ़िया, doctor Grierson linguistic survey of India के लेखक छला। समझ में आया सब के? चलो बहुत बढ़िया, दीपा तिवारी सी, बहुत बढ़िया। अच्छा अहाँ सब एक बार बताओ कि आवाज क्लियर आबि रहल है ना? अहाँ सब गोटा के साउंड क्लियर आबि रहल अछि? अगर साउंड में कोनो तरह के दिक्कत हो तऽ बाजब, ठीक छै? चलू आगे देखियौ की छै क्वेश्चन। मिथिला चौड़ाई कतेक अछि? मिथिला के चौड़ाई कते छै, बताओ जल्दी। मिथिला के चौड़ाई कते छै? सागर कुमार सी। चलिए, मिथिला का चौड़ाई, मिथिला के चौड़ाई से चला 16 योजन, याद रखिए, मिथिला के चौड़ाई 16 योजन। सर माइक लगाइए ना प्लीज, आवाज आ नहीं रहा है क्या क्लियर? चलो माइक लगा हुआ है, आवाज क्लियर आना चाहिए। चलिए आगे चलें, आगे चलते हैं। चला देखो, मिथिला में कौन कौन गणराज्य छला? मिथिला में कौन कौन गणराज्य छला, जल्दी बताओ। पहला ऑप्शन है विदेह एवं लिच्छवी, दूसरा अवध एवं लिच्छवी, तीसरा अवध एवं वैशाली, चौथा एही में से कोनो नहीं। तो चारों में से कौन सा ऑप्शन होते? चारों में से कौन सा ऑप्शन? मिथिला में कौन कौन गणराज्य छला? विदेह एवं लिच्छवी, अवध एवं लिच्छवी, अवध एवं वैशाली, यही में से कोनो नहीं। ए, बहुत बढ़िया, विदेह एवं लिच्छवी, विदेह एवं लिच्छवी। चलिए आगे बढ़े, अगला देखिए क्या कहता है। दरभंगा में पुस्तक भंडार नामक संस्था के खुलनी, दरभंगा में पुस्तक भंडार नामक संस्था के खुलनी? रामलोचन शरण ऑप्शन है, मनमोहन झा, कांचीनाथ झा किरण, चंद्रनाथ झा अमर। बताओ ये चार में से कौन सा ऑप्शन होते हैं? दरभंगा में पुस्तक भंडार नामक संस्था के खुलनी? रामलोचन शरण, मनमोहन झा, कांची नाथ झा किरण, चंद्रनाथ झा अमर। जल्दी बताओ। अगर ऑप्शन बोलते आंसर बोलते रामलोचन शरण। की बोलते? रामलोचन शरण। दरभंगा में पुस्तक भंडार नामक संस्था के खुले छथिन रामलोचन शरण। हाँ बुआ, आप सबको यदि अगर अहाँ सब गोटा के हिंदी मैथिली करा जाइ छी, कोई बात नहीं। चलू, यदि अहाँ सब गोटा के अगर मैथिली के पीडीएफ या कोनो भी चैप्टर के पीडीएफ चाहिए कोनो विषय के, तो अहाँ सब गोटा की करू, टेलीग्राम ज्वाइन कर लिया। अहाँ यूट्यूब के डिस्क्रिप्शन में जेबै ना तो ओतऽ अहाँके टेलीग्राम के लिंक मिल जायत, ठीक छै? टेलीग्राम ज्वाइन कर लिया, ओतऽ अहाँके सारा पीडीएफ मिल जायत। जते पढ़ाई होते ना ता उ सारा पढ़ाई भेल जे पैनल पीडीएफ रहते अहाँके टेलीग्राम पर भेट जायत, ठीक छै? अहाँ सब गोटा टेलीग्राम ज्वाइन कर लिया, ठीक ना? व्हाट्सएप ग्रुप, व्हाट्सएप ग्रुप है, हम हाँ एक ग्रुप अहाँ सब गोटा के लेल जे है हम एक्टिव कऽ देब छै ग्रुप, अहाँके हम लिंक दऽ देब, अहाँ सब ज्वाइन भऽ जायब, ठीक छै सर? चलो आगे बढ़ू, आगे बढ़ू। देखियो आगे की कहै छै। रामलोचन शरणक पूर्वज कतऽ रहैत छलथिन? यानी रामलोचन शरण के पूर्वज कतऽ रहै छलथिन, याद करियौ। रामलोचन शरण के पूर्वज कतऽ रहै छलै? जगदीशपुर, शाहाबाद, पटना, लालगंज, मधुबनी। जल्दी बताओ, जल्दी बताओ अहाँ सब गोटा, रामलोचन शरण के पूर्वज कतऽ रहै छलै? बस के जगदीशपुर शाहाबाद, बहुत बढ़िया चला, बहुत बढ़िया। जगदीशपुर शाहाबाद में रामलोचन शरण के पूर्वज रहे छले। कोनो दिक्कत? चलो आगे देखियो। लिच्छवी राजवंशक राजधानी कतऽ छल? लिच्छवी राजवंश के राजधानी कतऽ छलै, ये बताओ। वैशाली, हाजीपुर, लालगंज, रायपुर। बताओ इस समय से कौन होती? सर 9 चैप्टर का पीडीएफ नहीं भेजे हैं। अच्छा भेज दै छी, अहाँ चिंता नहीं करू। क्लास खत्म होते ना तो 9 चैप्टर के पीडीएफ हम सेहो भेज देब। जते ऐसे पहले पढ़ेने छी सारा पीडीएफ हम अहाँ सब गोटा के भेज देब, चिंता नहीं करू। तो लिच्छवी राजवंशक राजधानी कतऽ छलै? तो वैशाली में। कहाँ छलै बुआ? वैशाली में। लिच्छवी राजवंशक राजधानी कतऽ छलै? वैशाली में। कोनो तरह के दिक्कत? चलो आगे देखियो। आगे की छै मिथि। मिथि ककर पुत्र छला? मिथि ककर पुत्र छला? ऑप्शन छै पुनर्नरवा, धनुर्धर, राजर्षि निमिक, सुवर्ण। बताओ ई चारि गो ऑप्शन में से की होते? बताओ जल्दी। राजर्षि निमिक कथी छै? राजर्षि निमिक ऑप्शन। मिथि ककर पुत्र छलै? राजर्षि निमिक पुत्र छलै मिथि। बताओ अहाँ सब गोटा के बढ़िया लागि रहल है? समझ में आबि रहल है? एक बेर सब गोटा बतायब तऽ अहाँ सब गोटा के समझ में आबि रहल है कि नहीं आबि रहल है? सर आप 11th का भी पढ़ाते हैं क्या? हाँ बुआ, हम 11th के मैथमेटिक्स पढ़बै छी, कियाकि हमर मूल विषय जे छै ना ओ मैथमेटिक्स छै। हमर मूल विषय मैथमेटिक्स छै, तऽ हम मैथ पढ़बै छियै 11th और 12th दुनू के। चलू बहुत बढ़िया। हाँ सबके पीडीएफ भेज देब रहमत, अहाँ चिंता नहीं करू। हम जते छै बाकी सारा पीडीएफ हम टेलीग्राम में डाल दै छी, अहाँ सब गोटा ओतऽ से प्राप्त कऽ लेब, ठीक छै? निबंध केना लिख? अरे सब बतायब विकास, चिंता नहीं करू। अहाँ के सारा ई चैप्टर सब खत्म करे दिए, अहाँ के 9 चैप्टर खत्म कर देलहुँ। बाकी जे पद्य खंड छै ना ओ छोटा छोटा चैप्टर होइ छै, ठीक है? तो पद्य खंड के खत्म करे में समय नहीं लगते, बुझलिए ना? तो ई खत्म कऽ दै छै अहाँ के सारा चैप्टर। ओहिके बाद अहाँ के निबंध लिखे के सिखायब, ओहिके साथ साथ अहाँ के ओहिके साथ साथ अहाँ के एप्लीकेशन लिखे के सेहो सिखायब, ठीक है? ताकि अहाँ के कोनो तरह के दिक्कत नहीं। ओहिके साथ साथ संक्षेपण, एना तऽ क्लास में जे चलै छै तऽ जे चैप्टर से संक्षेपण होइ छै से अहाँ के वएह में हम बता दै छी। फिर भी बाद से जे मेन मेन क्वेश्चन सब रहते ना सारा अहाँ के बतायब। बस अहाँ सब जुड़ल रहू और क्लास के अभी तक अगर लाइक नहीं केलहुँ हन ना तऽ अहाँ सब लाइक कऽ दियौ, शेयर नहीं केलियै तऽ शेयर करियौ अपन दोस्त सबके जल्दी से जल्दी। चलू आगे बढ़ल जाए। चलू देखियौ तऽ ई समझ में आबि गेल मिति के छलै राजर्षि निमिक के। आगे देखियौ, मिथिलाक नगरी के बसौने बसौलिन, मिथिला नगरी के बसौने छलै? बताओ सर। मोनू कुमार सर मेरा नाम लीजिए सर। हाँ हाँ मोनू, एकदम सर आपका नाम मेरे सर आंखों। मिथि बहुत सुंदर, मिथिला नगरी के बसौली मिथि, बहुत सुंदर बुआ। चलिए आगे बढ़ू। अच्छा थोड़ा बहुत प्रॉब्लम से पहिल क्लास से ना, तो पहले लाइव क्लास से तो थोड़ा बहुत दिक्कत हुई है, बट जे भी दिक्कत है ना हम धीरे धीरे दूर कर लेबै, ठीक है? तो 1-2 दिन के अंदर ना अहाँ के थोड़ा बढ़िया लगा लग बस गई। आय आय होते बढ़िया नहीं लगे तो, कियाकि थोड़ा भाषा भी परिवर्तन हो जाइ छै, हिंदी मैथिली से मिक्स हो जाइ छै, तऽ एहिमे अहाँ के दिक्कत होइत होत, ठीक छै? हम मानै छी। तऽ आय के बाद जे क्लास रहतै ना ओ बड़ा बढ़िया रहत, ठीक है? 1 मिनट समय देब। ठीक है, अभी क्लास में बात करते हैं। चलिए चलो आगे बढ़ू। अच्छा ई समझ में आबि गेल? तऽ हाँ की कहि रहल छली, ई थोड़ा बहुत प्रॉब्लम छै जे 1 से 2 दिन के में, 1 से 2 क्लास में ना सब ठीक हो जेतै। अहूँ के पढ़े में मन लागत, हमरो पढ़बे में मन लगतै, ठीक है? तऽ ऑफलाइन से ऑनलाइन में शिफ्ट होय में कनी थोड़ा बहुत दिक्कत होइ छै, बट कोई बात नहीं, सब कुछ ठीक हो जेतै। बस अहाँ सब साथ दिअ और अहाँ सब मन लगा के पढ़ाई करू। चलो आगे देखियौ, मिथिलाक संस्कृति केहन छल? बताउ तऽ मिथिलाक संस्कृति केहन छल? वेद समस्त, व्याकरण समस्त, ज्योतिषी समस्त और पुराण समस्त। समत, वेद समत, व्याकरण समत, ज्योतिष समत, पुराण समत। बताउ मिथिलाक संस्कृति केहन छल? बताओ जल्दी। 14 का डी नहीं छला, 14 के डी नहीं होते, 14 के भऽ जेतै ए। वेद सम्मत छलै। कथी? वेद सम्मत। याद रख, मिथिला के जे संस्कृति छलै ओ वेद सम्मत छलै। कोई दिक्कत? नहीं नहीं नहीं, याद रखिए पुराण सम्मत नहीं, वेद सम्मत छलै मिथिला के, मिथिला के संस्कृति। आगे चलू, कहै छै रामलोचन शरण मैथिली के कोन पत्रिका प्रकाशित केलनि? यानी रामलोचन शरण जे मैथिली के कौन सा पत्रिका प्रकाशित केलखिन? मिथिला मिहिर, विभूति, मिथिला, आइ काल्हि। बताउ ई चारि गो ऑप्शन में से कोनो जे भी अहाँ कमेंट करै छी, साथ में अहाँ क्वेश्चन नंबर 100 लिखब, 15 के ए, 15 के डी, ताकि हम समझ पाइए कि अहाँ 15 के कमेंट केने छियै, ठीक है ना? 15 के बी नहीं चला। रामलोचन शरण मैथिली के कोन पत्रिका प्रकाशित केलनि? याद रखब मिथिला। मैथिली कोन पत्रिका? मिथिला पत्रिका प्रकाशित केने छला, ठीक छै। 15 के सी, 15 के सी होगा चला, 15 के सी याद रखू। अहाँ सब मेहनत करियो, अहाँ सब मेहनत करियो, मेहनत के सख्त जरूरत अछि, ठीक है ना? चलियो, अरे निबंध से डर लगे है, अरे विकास डरू नहीं, कुछो से डर नहीं लगे के छै, नहीं लागत डर। राजा भाई सितेश यादव, ठीक छै सितेश, अरे मोटिवेशन दीजिए, अरे मोटिवेशन अहाँ से बैठ कर कौन मोटिवेशन छै? अहाँ मन लगा के पढ़ाई करू ना, अभी मोटिवेशन के नहीं, अभी एग्जाम के देखियो, एग्जाम बहुत नजदीक अछि। कहै छै देखियौ, प्रवेशिका मैथिली साहित्य के संपादक थिका, यानी प्रवेशिका मैथिली साहित्य के संपादक के छियै? हरिमोहन झा एवं गंगापति सिंह, शशिकांत मिश्र मधु, कांचीनाथ झा किरण, जयकांत मिश्र। जल्दी बताओ। 16 के ए, बहुत बढ़िया चला। हरिमोहन झा एवं गंगापति सिंह सही छै। प्रवेशिका मैथिली साहित्य के जे संपादक छला ओ छला हरिमोहन झा एवं गंगापति सिंह। बहुत बढ़िया, कोनो तरह के दिक्कत नहीं। चलो आगे बढ़े छी। देखियो कहै छै मिथिलाक संस्कृति सीमा निबंध कतऽ से लेल गेल अछि? बताओ जल्दी से। मिथिलाक संस्कृति सीमा निबंध कतऽ से लेल गेल अछि? प्रवेशिका मैथिली साहित्य, विमर्श, साहित्य लोचन, नहीं साहित्य लोक। जल्दी बताओ। 17 के ए, बहुत बढ़िया। मिथिलाक सांस्कृतिक सीमा निबंध जे छै ओ प्रवेशिका मैथिली साहित्य से लेल गेल छै, ठीक छै? कोनो तरह के दिक्कत? हाँ बहुत बढ़िया। बादल कुमार 17 का ए, बहुत बढ़िया। Manish Kumar A, Mansi number sir number problem नहीं समझ लो बुआ, एक बार और बताए। और प्रभात रंजन 17 के, बहुत बढ़िया। ललन मंडल मधुबनी जिला से छी, बहुत बढ़िया, 17 के ए, बहुत बढ़िया। आगे देखियो कहै छै बौद्ध लोकनिक प्रथम महती सभा कतऽ भेल छल? यानी बौद्ध लोक के प्रथम महती सभा कतऽ भेल छल? बताओ जल्दी से आप सब गोटा। बौद्ध लोकनिक प्रथम महती सभा कतऽ भेल छलै? वैशाली में भेल छलै या हाजीपुर में भेल छलै, नालंदा में भेल छलै या गुलजार बाग में भेल छलै? एहि चारि गो ऑप्शन में से कोन होतै? जल्दी बताओ। बौद्ध लोकनिक प्रथम महती सभा कतऽ भेल छलै? वैशाली, हाजीपुर, नालंदा, गुलजार बाग। 18 के ए, बहुत बढ़िया, वैशाली में भेल छलै। बहुत सुंदर, बहुत बढ़िया। एनाहिते मोन लगा के पढ़ाई करू वहां से गोटा। अर्जुन यादव 18 के, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बच्चा। चलो तो ई समझ में आबि गेल। आगे देखियो आगे की छै। महात्मा बुद्ध वैशाली से कुशीनगर जाइत काल अपन महिमा से, अपन महिमा से कौन नदी प्रकट कैलिन? ऑप्शन छै बाया, माया, गंडक, कमला। जल्दी बताओ। 19 नंबर क्वेश्चन छै, महात्मा बुद्ध वैशाली से कुशीनगर जाइत कल अपन महिमा से कौन नदी प्रकट कैलिन? 19 के बहुत बढ़िया, बाया नदी। कौन नदी? बाया नदी। एकदम बढ़िया से याद रखब अहाँ सब गोटा। महात्मा गांधी, सॉरी महात्मा गांधी कहै छी, महात्मा बुद्ध वैशाली से जखन कुशीनगर जाइ छला तऽ अपना महिमा से, अपना महिमा से कौन सा नदी प्रकट केलखिन? बाया नदी प्रकट केलखिन। कोनो दिक्कत समझ में आबि रहल है सब गोटा के? एकदम बढ़िया से याद कर लिया। क्लास आना करू अहाँ सब गोटा कि एक बेर देखियो तो समझ में आबि जाए, ठीक है ना? एकदम ई नहीं कि हमारा हमारा ध्यान दे, एकदम फोकस रखियो एकदम सवाल पर, ठीक? चलो आगे देखियो। जैन धर्मक अंतिम तीर्थकर के छला? जैन धर्म के अंतिम तीर्थकर के छला? जैन धर्म के अंतिम तीर्थकर के छला? महात्मा बुद्ध, महावीर स्वामी, राजा राजमोहन राय, पैगंबर मोहम्मद। बताओ जल्दी। जैन धर्मक अंतिम तीर्थकर के छला? महात्मा बुद्ध, महावीर स्वामी, राजमोहन राय, पैगंबर मोहम्मद। 20 के बी, बहुत बढ़िया, महावीर स्वामी, बहुत बढ़िया। के चला? महावीर स्वामी। जैन धर्मक अंतिम तीर्थकर के चला? महावीर स्वामी। ठीक है, चलो आगे देखियो। व्याकरण चंद्रोदय नामक बालोपयोगी पोथीक रचनाकार के छथि? व्याकरण चंद्रोदय नामक बालोपयोगी पोथीक रचनाकार के छथि? ऑप्शन अछि रामलोचन शरण, दुर्गानाथ झा, श्री शशिनाथ झा, कृष्णनंद झा। 21 के ए, 21 के ए, बहुत बढ़िया, बहुत डी के क्रिएशन 21 के, बहुत बढ़िया। प्रभात रंजन 21 के ए, हाँ चला 21 के ए होते। रामलोचन शरण व्याकरण चंद्रोदय नामक बाल उपयोगी पोथी के रचना के चल केने चल के रामलोचन शरण केने चल के। बहुत बिल्कुल बहुत सही जवाब दऽ रहल छी अहाँ सब गोटा। हमरा लगे है कि अहाँ सब पढ़ै छी और एते मन लगा के पढ़ाई करू, कनिक और मेहनत करू। कम से कम अभी एग्जाम के जे समय छै ना, दू अहाँ के लगभग कते लगभग अहाँ के 60-65 दिन, यानी अभी इस समय आय छै अहाँ के क्या तारीख, 18 तारीख, यानी 12 दिन एमहर अछि अहाँ के, 2 महीना उम्र, यानी करीब अहाँ मोटा मोटी मानि लिअ 2.5 महीना अहाँ के पास अछि, यानी लगभग 75 दिन अछि अहाँ के एग्जाम के। तऽ 75 दिन में अहाँ सब कुछ त्याग दियौ, बस पढ़ाई पर फोकस करियौ। कम से कम 10 घंटा पढ़ू, ज्यादा से ज्यादा सेल्फ स्टडी करे के कोशिश करू और जितने रिवीजन करबे ना उतने बढ़िया नंबर आते। तो अहाँ सब ज्यादा से ज्यादा रिवीजन करू। मनीष यादव सर स्पीड में कराइए ना। अच्छा ठीक है, चलो स्पीड में, चलो स्पीड में बताओ, जल्दी जल्दी बताओ। अशोक स्तंभ कतऽ छै? अशोक स्तंभ कतऽ छै? लौरिया में, याद रखब, अशोक स्तंभ लौरिया में छै। गंगा से हिमालय धरि वन पर्यंत चक्राई कतेक अछि? जल्दी बताओ। गंगा से हिमालय धरि वन पर्यंत चक्राई कते छै? जल्दी बतायब अहाँ सब गोटा, जल्दी बताओ, जल्दी बताओ। याद है 64 कोस। कते छै? 64 कोस, याद रखब, कते छै? 64 कोस। आगे देखियो, कहै छै मिथिलाक पूरब में कोन राज्य छल? मिथिला के पूरब में कोन राज्य छलै? जल्दी बताओ, मिथिला के पूरब में कोन राज्य छलै? तो मिथिला के पूरब में विदेह छलै और पश्चिम में कोन छलै? लिच्छवी। मिथिला के पूरब में विदेह और पश्चिम में लिच्छवी। तो वह कहलकै मिथिलाक पश्चिम कोन राज्य छल? लिच्छवी। मिथिलाक पश्चिम में लिच्छवी राज्य छलै। कोनो तरह के दिक्कत समझ में आबि रहल अछि? बहुत बढ़िया। आगे देखियो, आगे की कहै छै? अनेकता में एकता कोन देश में अछि? देखियो, अहाँ सबके पहला चैप्टर के ऑब्जेक्टिव कंप्लीट हो गेल। अब पता से शुरू होइए ना, अहाँके चैप्टर 2 के ऑब्जेक्टिव शुरू होइ छै। चैप्टर 2 के, चैप्टर 2 के ऑब्जेक्टिव शुरू होइए एतऽ से, ठीक छै? चलू, अनेकता में एकता कोन देश में छै? भारत में छै, जनै छै सब गोटा। अगला देखियो, भारत स्वतंत्र भेल कहिया भेलै स्वतंत्र? 1947 में। कोनो तरह के दिक्कत नहीं। आगे देखियो, सरकार बुझैत अछि जे हिंदी मैथिलीक भाषा और डैश मात्रक अंतर अछि। कथी के अंतर छै? वर्तनी के अंतर छै। कथी के अंतर? वर्तनी के। समझ में आबि रहल अछि? सरकार बुझैत अछि जे हिंदी मैथिलीक भाषा आ डैश मात्रक अंतर अछि। कथी के अंतर छै? वर्तनी के अंतर छै। कोनो तरह के दिक्कत? चलो आगे देखियो, जर्मनिक मातृभाषा और राष्ट्रभाषा की थी? जल्दी बताओ। जर्मनिक मातृभाषा और राष्ट्रभाषा की छे? तो जर्मनी के मातृभाषा छे जर्मन। जर्मनी के राष्ट्र मातृभाषा और राष्ट्रभाषा की छे? जर्मन छे। आगे देखियो, कहै छै त्रिभाषा सिद्धांत लेल बनाओल गेल समितिक अध्यक्ष के छला? त्रिभाषा सिद्धांत के लेल जे समिति बनायल गेल छलै, ओहि समिति के अध्यक्ष के छलै? तऽ याद रखब, ई छलखिन डॉक्टर जाकिर हुसैन। के छलखिन? डॉक्टर जाकिर हुसैन। ठीक छै? कोनो दिक्कत? फिर बताओ, त्रिभाषा सिद्धांत लेल बनाओल गेल समिति के अध्यक्ष के छला? डॉक्टर जाकिर हुसैन। अर्जुन यादव ए, बहुत बढ़िया। चलो आगे बढ़ू। देखियो, इंग्लैंड मातृभाषा और राष्ट्रभाषा की थी? इंग्लैंड के मातृभाषा और राष्ट्रभाषा की छे? सर प्रभात रंजन सर, कोई बुक बताइए मैथिली के। मैथिली के जो बुक छे बीटीसी, ओकरा पढ़ू ना अहाँ सब गोटा, अलग थोड़े छे दोसर कोनो। हाँ, इंग्लैंड मातृभाषा आ राष्ट्रभाषा की छै? इंग्लैंड के मातृभाषा छै और राष्ट्रभाषा छै अंग्रेजी। की छै? अंग्रेजी, याद रखब। अगला देखियो, फ्रांस देशक मातृभाषा आ राष्ट्रभाषा की छै? की छै, बताओ जल्दी। फ्रांस देशक मातृभाषा आ राष्ट्रभाषा कथी छै? फ्रेंच। याद रखब सबगोटा, कथी छै? फ्रेंच। आगे देखियो, महात्मा गांधी मातृभाषा की छलनि? यानी महात्मा गांधी के एक बात बताओ, महात्मा गांधी के जन्म कोन राज्य में? गुजरात राज्य के पोरबंदर में भेल रहे ने, पोरबंदर शहर में। तो याद रखब, महात्मा गांधी के मातृभाषा, गुजरात में जन्म लेलखिन तो गुजरात में कथी बाजल जाइ छै? गुजराती। तो महात्मा गांधी के जे मातृभाषा छै ओ गुजराती छलै। ठीक छै? अगला देखियो, राष्ट्रभाषा ओ मातृभाषा निबंध किनकर लिखल अछि? राष्ट्रभाषा ओ मातृभाषा निबंध किनकर लिखल अछि? जल्दी बताओ, जल्दी बताओ। राष्ट्रभाषा ओ मातृभाषा निबंध किनकर लिखल अछि? तऽ लिखल छै भोला लाल दास के। किनकर? भोला लाल दास के, याद रखो। अगला देखियो, भोला लाल दासक वृत्ति की छलनि? भोला लाल दासक की करै छल? वृत्ति मतलब काम में की करै छलखिन, बताओ। डॉक्टरी छलखिन, वकालती छलखिन, बैंक प्रबंधक, शिक्षक। तो याद रखो, वकालती छलखिन। कथी छलखिन? वकालती। याद रखबै, भोला लाल दासक वृत्ति की छलै? वकालती छलै, ओकालती कहै छै। 35 के बी। हाँ, चला, बहुत बढ़िया। अगला देखिए, भोला लाल दासक पिता ना, पिताक रहनी, यानी भोला लाल दास के पिता के की नाम छलै? बताओ जल्दी। चुआलाल, मेवालाल, सोहनलाल, रामलाल। जल्दी बताओ। सर, स्लोली। अच्छा चलो, स्लोली। कोई बच्चा कहै छै फास्ट चलू, कोई कहै छै धीरे चलू। चलो, एकदम मीडियम में चलै छी, फास्ट और मीडियम दोनों। ठीक है? स्लो नहीं, ज्यादा स्लो और नहीं ज्यादा फास्ट। तो भोला लाल दासक पिता रहले चोलाल, चुहालाल के छलखिन? चुआलाल। याद रखब, भोला लाल दास पिता के नाम की छलै? चुआलाल। बहुत बढ़िया। अगला देखियो, अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति कतऽ छै? अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति कतऽ छै? जल्दी बताओ, जल्दी बताओ अहाँ सब गोटा। अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति कतऽ छै? इलाहाबाद में छै, बनारस में छै, दरभंगा में, मधुबनी में? इलाहाबाद। कतऽ में, कतऽ छै? इलाहाबाद में। अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति कतऽ छै? इलाहाबाद में। याद रखबै, कोई पूछत बताओ, अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति कतऽ छै? इलाहाबाद में छै। अगला देखियो, राष्ट्रभाषा ओ मातृभाषा कोन साहित्यक विधाक अंतर्गत अबै छै? यानी जे ई राष्ट्रभाषा ओ मातृभाषा छै, ई कोन सा साहित्यक अंदर, साहित्य के अंतर्गत अबै छै? रिपोर्टाज के, निबंध के, एकांकी के, कथा से। यानी ई कथी छै? बताओ जल्दी अहाँ सब गोटा। एकर ऑप्शन जल्दी बताओ, जल्दी बताओ तो जल्दी। 38 के सी, 38 के सी नहीं चला। ई निबंध छै। कथी छै? निबंध। 38 के बी होते। राष्ट्रभाषा ओ मातृभाषा कोन साहित्यक विधाक अंतर्गत अबै छै? तऽ ई निबंध छै। राष्ट्रभाषा ओ मातृभाषा कथी छै? निबंध छै। कोई दिक्कत? चलो, आगे देखियो, त्रिभाषाक सिद्धांतक अंतर्गत अबै छै। त्रिभाषाक सिद्धांतक अंतर्गत की अबै छै? मातृभाषा अबै छै, राष्ट्रभाषा अबै छै, विश्वक भाषा अबै छै, उक्त तीनू भाषा समूह। जल्दी बताओ। त्रिभाषाक सिद्धांतक अंतर्गत अबै छै मातृभाषा, राष्ट्रभाषा, विश्वक भाषा, उक्त तीनू समूह। हाँ, एकदम पीडीएफ भेज देंगे बुआ, एकदम चिंता नहीं करो। सारा पीडीएफ भेज देते हैं ना, थोड़ी देर में क्लास खत्म होगा ना, उसके बाद भेज देंगे। हाँ, सब जल्दी बताओ। त्रिभाषा सिद्धांतक अंतर्गत अबै छै मातृभाषा, राष्ट्रभाषा, विश्वक भाषा, उक्त तीनों भाषा। जल्दी बताओ। हाँ, अहाँ सब चिंता नहीं करू। काल्हि मैथिली के सेंटअप एग्जाम छै। अहाँ सब निवृत्त भऽ के जाउ। जते पढ़ेने छी, 9 गो चैप्टर अहाँ सब गोटा के पढ़ेने छी, अगर नहि देखने छी तब तऽ दिक्कत छै। अगर अहाँ बढ़िया से क्लास कऽ लेने छी तऽ कोनो तरह के दिक्कत नहि होत। आ साथ साथ कुछ ऑब्जेक्टिव I करवा दै छी, एहिमे से बहुत सारा ऑब्जेक्टिव अहाँके काल्हि के एग्जाम में रहत। ठीक है? तऽ अहाँ चिंता नहीं करू। एकदम मन से, एकदम बढ़िया से, ईमानदार से एग्जाम देब, ताकि अपने आपके यहाँ चेक कऽ पेबै कि हमरा अभी तक हम कते तैयार भऽ सकल छी एग्जाम के लेल। ठीक छै? हाँ, चलो, अगर ऑप्शन की होते बताओ। त्रिभाषाक सिद्धांतक अंतर्गत की अबै छै? उक्त तीनू भाषा समूह। कथी अबै छै? उक्त तीनू भाषा समूह अबै छै। कोनो दिक्कत? चलू आगे देखियौ। भोला लाल दासक जन्म कोन गाम में भेलनि? भोला लाल दास के जन्म कतऽ भेल छलै? जल्दी बताउ। भोला लाल दास के जन्म कतऽ भेल छलै? भोला लाल दास के जन्म कतऽ भेल छलै? कसरौर में। कतऽ भेल छलै? कसरौर। याद रखब, भोला लाल दासक जन्म कोन गांव में भेलै? कसरौर गांव में भेल छलै। चलू, कोनो दिक्कत? हेलो, क्या कोई यहाँ? चलिए चलिए, बढ़े क्या आगे? चलो, समझ में आबि गेल। आगे देखियो, भोला लाल दासक कोन संस्था द्वारा मिथिला सरोज के उपाधि भेटल? भोला लाल दासक कोन संस्था द्वारा, यानी भोला लाल दासक कोन संस्था द्वारा मिथिला सरोज के उपाधि भेटले? यानी भोला लाल दास के मिथिला सरोज के उपाधि कोन संस्था के द्वारा भेटल छलै? जल्दी बताओ, जल्दी बताओ। चेतना समिति, पटनाक चित्रगुप्त सभा, अरिपन, संकल्प लोक। जल्दी बताओ, 41 के आंसर की होते? हाँ, बहुत बढ़िया, बी, पटनाक चित्रगुप्त सभा। कथी होते? पटनाक चित्रगुप्त सभा, याद रखब। आगे देखियो, कहै छै जयकांत मिश्र जवाहरलाल नेहरू के पहले बेर कतऽ देखलखिन? चलू अब आज देखियो, तीसरा चैप्टर में अहाँ सब प्रवेश कऽ गेलियै। अहाँ सब तीसरा चैप्टर में, एतऽ से अहाँके चैप्टर 3 शुरू भऽ रहल अछि। चैप्टर 3 शुरू भऽ रहल अछि, ठीक छै? चलू देखियो की छै क्वेश्चन। जयकांत मिश्र जवाहरलाल नेहरू के पहिल बेर कतऽ देखलिन? पटना में, दिल्ली में, लखनऊ में, इलाहाबाद में। जल्दी बताओ कतऽ? इलाहाबाद में। बहुत बढ़िया, इलाहाबाद में, याद रखब। जयकांत मिश्र जवाहरलाल नेहरू के पहली बेर कतऽ देखलखिन? इलाहाबाद में। कोनो दिक्कत? चलू आगे देखियो। The case of Maithili before the Sahitya Akademi नामक प्रतिवेदन के तैयार केलनि? क्वेश्चन की छै? The case of Maithili before the Sahitya Akademi नामक प्रतिवेदन के तैयार केलनि? जल्दी बताओ। अमरेश पाठक, इंद्रकांत झा, वीणा कर्ण, जयकांत मिश्र। 43 का डी। 43 कहाँ चला? अभी तो हम बिया, अच्छा 43 ये दो बार है, 42, 42 दू बेर छै की? हाँ, दू बेर आबि छै। चलो, कोई बात नहीं। आ जयकांत मिश्र, याद रखब की छै? जयकांत मिश्र। बहुत बढ़िया, आगे देखियो, अगला की छै? उमा शंकर जोशी कोन भाषा कवि छला? उमा शंकर जोशी कोन भाषा के कवि छला? 43 के बताओ, उमा शंकर जोशी कोन भाषा के कवि छला? गुजराती। बहुत सुंदर। कौन भाषा के? गुजराती भाषा के कवि छला। बहुत सुंदर। चलो आगे बढ़ी। देखो, कहै छै जयकांत पिता, जयकांत पिता छलखिन, यानी जयकांत के पिता के छलखिन? कांचीनाथ झा किरण, भुवनेश्वर सिंह भुवन, काशीकांत, काशीकांत मिश्र मधु, महामहिम उमेश मिश्र। जल्दी बताओ। अगर ऑप्शन भऽ जेतै 44 के डी, महामहिम उमेश मिश्र, महामहिम उमेश मिश्र। 48 देखियौ, जवाहर जेहन देखलहुं जेहन पौलहुं कोन पत्रिका से लेल गेल अछि? जवाहर जेहन देखलहुं जेहन पौलहुं कोन पत्रिका से लेल गेल छै? ऑप्शन छै भाखा, दक्षिण मिथिला, आरंभ, समय साल। मनीष यादव डी, डी। दीपा तिवारी 44 के डी। 45 पे आओ, 45 पे जल्दी बताओ, 45 के की होते? जल्दी बताओ। चलो सर स्पीड, हाँ भाई स्पीड में ही तो है। जवाहर जेहन देखलहुं जेहन कोन पत्रिका से लेल गेल अछि? तऽ याद रखब भाखा से, भाखा से। आगे देखियो, जयकांत मिश्र के कौन शोध प्रबंध पर पीएचडी के उपाधि भेटलिन? जल्दी बताओ, जयकांत मिश्र के कौन शोध प्रबंध पर पीएचडी के उपाधि भेटलिन? A history of law, a history of Maithili literature, Sucheta Kripalani. अच्छा, ऑप्शन थोड़ा एहिमे गलती छै, लेकिन याद रखब ई जे छै ने ई सही अछि, ठीक छै? याद रखब ई जे आंसर छै ई सही छै। A history of Maithili literature पर इनका शोध पत्र यानी पीएचडी के डिग्री प्राप्त भेल छै। बाकी 3 गो ऑप्शन में नाम पड़ि गेल छै जे 3 गो ऑप्शन गलत छै, ठीक छै? चलू, बहुत बढ़िया। आगे देखियो, आगे की छै, डॉक्टर ईश्वरी प्रसाद कोन विषयक विद्वान छला? जल्दी बताओ, डॉक्टर ईश्वरी प्रसाद कोन विषय के विद्वान छला? इतिहास के, भूगोल के, मैथिली के, अंग्रेजी के? तो डॉक्टर ईश्वरी प्रसाद जे छलखिन ओ इतिहास विषय के विद्वान छला। कोन विषय के? इतिहास विषय के, याद रखब। अगला, कीर्तनिया नाटक किनकर कृति अछि? कीर्तनिया नाटक जे छै ई किनकर कृति अछि? डॉक्टर राधा कृष्णन के, कृष्णा कृपलानी के, हरिमोहन झा के, जयकांत मिश्र के? जल्दी बताओ, जल्दी बताओ कि कीर्तनिया नाटक किनकर कृति अछि? बहुत बढ़िया, जयकांत मिश्र के। किनकर? जयकांत मिश्र के छै। चलो, बहुत सुंदर, आगे बढ़ी। देखियो, अगला बताओ, डॉक्टर जयकांत मिश्र साहित्य अकादमी कोन सभाक सदस्य निर्वाचित भेला? साधारण सभा, लोकसभा, निर्वाचित सभा, एही में से कोनो नहीं। जल्दी बताओ, डॉक्टर ग्रियर्सन कोन सभा के, डॉक्टर ग्रियर्सन कोन सभा के सदस्य चुनल गेल? जल्दी बताओ। साधारण सभा, लोक, सॉरी, ग्रियर्सन कहै छै, डॉक्टर जयकांत मिश्र साहित्य अकादमी के कोन सभा के सदस्य निर्वाचित भेला? जल्दी बताओ। साधारण सभा, लोकसभा, निर्वाचित सभा, एहि से कोनो नहीं, एहि से कोनो नहीं। जल्दी बताओ। साधारण सभा के चला रही, याद रखिए, साधारण सभा के। कौन के? साधारण सभा के चुनल जाइ छै, ठीक ना? 49 का ए होगा चला, बी नहीं होगा। चलिए, आगे देखिए क्या है। डॉक्टर जयकांत मिश्र के जन्म कतऽ भेलै? डॉक्टर जयकांत मिश्र के जन्म कतऽ भेल छलै? जल्दी बताओ। गजहरा, कसरौर, रहिका, सीमा। जल्दी बताओ, डॉक्टर जयकांत मिश्र के जन्म। अच्छा अच्छा, हाँ हाँ बुआ, अब ठीक है, अब आ रहा है साउंड, अब आबि रहल साउंड। चलो चलो, ठीक छै, अब ठीक छै साउंड। चलो, अबो नहीं आबि रहल अछि? यस सर, चलो ठीक छै, चलो आगे बढ़ी। आवाज नहीं आबि रहल है अभियो? अब तो आबि रहल होते। हाँ, चलो बढ़िया। अब देखियो, a history of Maithili literature के लेखक के छै? याद रखब, जयकांत मिश्र। के छै? जयकांत मिश्र। यहाँ पर तो इनका पीएचडी के डिग्री प्राप्त भेल छै। A history of Maithili literature पर ही डॉक्टर जयकांत मिश्र के कथी भेल छै? पीएचडी के डिग्री प्राप्त भेल छै। ठीक है, आगे देखियो, कहै छै विद्यापति गरोच विजय, विद्यापति, विद्यापति गरोच विजय किनकर कृति छनि? डॉक्टर जयकांत मिश्र के, अशोक के, भोला लाल दास के, महेंद्र मंगलिया, मंगलिया। बताओ जल्दी, बताओ जल्दी, 52 के की होते? हाँ, डॉक्टर जयकांत मिश्र के होते हैं, डॉक्टर जयकांत मिश्र। याद रखब सारा ऑब्जेक्टिव के, बहुत इंपोर्टेंट है। विद्यापति गरोच विजय किनकर कृति छै? डॉक्टर जयकांत मिश्र के। अगला देखियो, इतिहास प्रसिद्ध विद्वान छला। इतिहास के प्रसिद्ध विद्वान के छला? इतिहास के प्रसिद्ध विद्वान के छला? Doctor Maheshwari Prasad, doctor Ishwari Prasad, doctor Bhairavi Prasad, doctor Rameshwari Prasad. जल्दी बताओ। जी हाँ, बहुत बढ़िया, डॉक्टर ईश्वरी प्रसाद। याद रखब, डॉक्टर ईश्वरी प्रसाद इतिहास के प्रसिद्ध विद्वान छला। आगे देखियो, फूल के कोन रोग। अब देखियो, अहाँ सब आबि गेलियै चैप्टर 4 में। कतऽ आबि गेलियै? चैप्टर 4 में। एक बेर अहाँ सब गोटा जल्दी से बताओ एक बेर जल्दी से अहाँ सब बताओ कि अहाँ के समझ में आबि रहल अछि। एक बेर जल्दी बताओ पहले, अतः जल्दी बताओ अहाँ सब गोटा के समझ में आबि रहल अछि। पहिल क्लास छी, कनी थोड़ा बहुत दिक्कत छै, एहि के बाद कोनो तरह के दिक्कत नहीं रहते। फर्स्ट लाइव छी, थोड़ा बहुत दिक्कत आबि रहल छै, लेकिन बाद में कोनो तरह के दिक्कत नहीं रहते, ई अहाँ के विश्वास दिया सकै छी हम। अभी तक बताओ समझ में आयल अहाँ सब गोटा के अभी तक? बताओ। हाँ तो चलू अहाँ के अगर हाँ जवाब हम मिलते एकदम बहुत बढ़िया। 51, अच्छा 54 गो में 51 गो सही भेल मोनू के, बहुत सुंदर मोनू, एनाहिते 54 में 54 सही मारे के छै। पहले अहाँ सब गोटा के अहाँ सब एक बार और बताओ। शिव शंकर मुखिया नेम लियो, एकदम बहुत बढ़िया भाई, एकदम नाम लेब अहाँ के, अहाँ मन लगा के पढ़ू। अच्छा और एक बेर अहाँ सब एक बेर जोर लगैयो, एक बेर शेयर करियो स्ट्रीम के, जल्दी से जल्दी अहाँ सब गोटा लाइव के शेयर करियो ना एक बेर, ताकि और बच्चा ज्यादा से ज्यादा जुड़ सके और सबके हेल्प हो सके। अहाँ सब साउंड बंद छै, साउंड आबि रहल छै ना सब गोटा के? साउंड तऽ आबि रहल अछि सब गोटा के, कोनो तरह के दिक्कत तऽ नहि देखै छियै हम। चलू बहुत बढ़िया, एक बेर अहाँ सब गोटा बताउ ने जल्दी। अच्छा अहाँ सब ओहि हीरो क्रूजी हमरो नाम लियौ ना प्लीज, अहाँ ओहि हीरो अहाँ अपन नाम तऽ बतैयौ। मुकेश पंडित सर हमरो नाम, हाँ हाँ एकदम मुकेश पंडित, बहुत बढ़िया। चलू लेलहुँ तऽ अहाँके नाम। चलू आगे बढ़ी, आगे बढ़े छी हम। चलू देखियौ फूल के कोन रोग भेलनि, फूल के कोन सा रोग भेल छलै जल्दी बताओ। कैंसर, याद अछि ना? माँ जे चंद्रमुखी छलै कते मेहनत से बच्चा के पाललखिन, नहीं पढ़ने रहियै, बड़ा नीक कथा छलै। कथी छै? कथा छै चंद्रमुखी कथा, पढ़ने रहियै ना? हाँ बहुत नीक कथा छलै। और देखियौ बड़ा मेहनत से फूल के पढ़ा लिखा के जवान केलखिन, वकील भेलै, पाइ कमाए लगलै, तऽ बेचारा के कैंसर हो गेल छै। सर आपकी लैंग्वेज कौन सी है? हमर लैंग्वेज छै मातृभाषा छै मैथिली, राज्य भाषा छै अहाँ के हिंदी, अंतरराष्ट्रीय भाषा छै इंग्लिश। अहाँ बताउ कोन भाषा में पढ़ऽ चाहै छी, ओहि भाषा में अहाँके हम पढ़ायब। चलू आगे बढ़ू। देखियौ फूल अपन माय के कतऽ लऽ जाय छल, चाहै छल, यानी फूल जे छै अपन माय के कतऽ लऽ जाय चाहै छलै, जल्दी बताउ तऽ। दरभंगा, मधुबनी, पटना, दिल्ली। फूल जे छै जब कमाए लगलै, वकील बनि गेलै, 5 रुपैआ, 5 टका से 10 टका कमाए लगलै, अपन माँ के कतऽ लऽ जाय चाहै छलै? अमित कुमार गुप्ता, हाँ सर आपका भी नाम लेंगे जरूर, पढ़िए जल्दी, बताइए इसका आंसर बताइए जल्दी। 55 के बी मधुबनी, बहुत सुंदर। मधुबनी देखियो हमर जिला छे, अहाँ सब गोटा कोन कोन जिला से छी? दरभंगा से छियै, मधुबनी से छियै, और कतऽ से छियै जल्दी बताओ। नहीं नहीं मधुबनी। फूल अपन माय के कतऽ लऽ जाय चाहै छलै? मधुबनी। फूल अपन माँ के मधुबनी लऽ जाय नहीं छल, माने चाहलखिन कि मधुबनी लऽ जाइए। चलू आगे देखियौ, लिली रे के पोथी पर साहित्य अकादमिक पुरस्कार भेटल, बताउ कोन पोथी पर लिली रे के साहित्य अकादमिक पुरस्कार भेटल छै? मरीचिका पर। कथी पर? मरीचिका पर, याद रखब लिली रे के मरीचिका पर साहित्य अकादमी के पुरस्कार भेटल छै। ठीक छै, आगे देखियौ, मरीचिका कोन विधाक पोथी अछि? मरीचिका कोन विधाक, विधा यानी मरीचिका की छै? कथा छै, उपन्यास छै, समीक्षा छै, निबंध छै, जल्दी बताओ, जल्दी बतायब। मरीचिका कोन विधाक पोथी अछि? उपन्यास, कथा, समीक्षा, निबंध। याद रखब उपन्यास छै। कथी छै? उपन्यास। आगे देखियौ, फूल ओकालती पास कयलाक बाद माय के प्रति मास टका पठाबय लगलखिन, पहिने 5 टका, बाद में 10 टका। बताउ कोन होते? 15 रुपया, 20 रुपया, 25 रुपया, एहि 4 गो ऑप्शन में से की होते? जल्दी बताओ, जल्दी बतायब अहाँ सब गोटा। बहुत सुंदर। पहिने 5 टका बाद में 10 टका, पहिने 5 टका और बाद में 10 टका पठबऽ लगले। अगला देखियो, चंद्रमुखी कथा के रचयिता के छे? जल्दी बताओ। लिली रे, भोलालाल दास, जयकांत मिश्र, अशोक झा। जल्दी बताओ, चंद्रमुखी कथा के रचयिता के छथि? लिली रे, भोलालाल दास। जल्दी बताओ, चंद्रमुखी कथा के रचयिता के छे? भोलालाल दास। नहीं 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 नहीं, भोलालाल दास नहीं, लिली रे। के छे? लिली रे, याद रखब। चंद्रमुखी कथा के रचयिता छे लिली रे। अगला देखियो, लिली रे के जन्म कतऽ भेलै? लिली रे के जन्म कतऽ भेलै? जल्दी बताओ, लिली रे के जन्म कतऽ भेल छलै? सौराठ में, दरभंगा में, कसरौर में, रामनगर, पूर्णिया में। याद रखब, रामनगर पूर्णिया में। कतऽ भेल छलै? रामनगर पूर्णिया में। कोई दिक्कत? हाँ, बहुत बढ़िया। अगला देखियो, रंगीन पर्दा किनकर कृति अछि? भोलालाल दास, जयकांत मिश्र, लिली ले, लिली रे, अशोक। रंगीन पर्दा किनकर कृति अछि? भोलालाल दास, जयकांत मिश्र, लिली रे, अशोक। जल्दी बताए अहाँ सब गोटा, जल्दी बताओ। हाँ, रंगीन पर्दा जे छै अहाँके किनकर कृति छै? लिली रे के छै। 61 के की भऽ जेतै? C number. अगला देखियौ, चंद्रमुखी दाई के पुत्र अछि। चंद्रमुखी दाई के पुत्र के नाम छै रामू, देबू, फूल, गुलाब। जल्दी बताओ, चंद्रमुखी दाई के पुत्र के नाम की छै? रामू, देबू, फूल, गुलाब। जल्दी बताएब। सी नंबर, फूल। बहुत सुंदर, बहुत सुंदर। चंद्रमुखी दाई के पुत्र के नाम की छले? फूल छले। अगला देखियो, मरीचिका पर कोन पुरस्कार लेखिका के भेटलिन? मरीचिका पर कोन पुरस्कार लेखिका के भेटलिन? साहित्य एकेडमी, प्रबोध एकेडमी, चेतना समिति, एही में से कोनो नहीं। जल्दी बताओ, मरीचिका पर कोन पुरस्कार लेखिका के भेटलिन? साहित्य एकेडमी, प्रबोध एकेडमी, चेतना समिति, एही में से कोनो नहीं। याद रखब, साहित्य एकेडमी। कोन पुरस्कार? मरीचिका पर साहित्य एकेडमी पुरस्कार भेटल छलै। मरीचिका की छलै? उपन्यास। आरंभ पत्रिका संपादक के छला? जल्दी से बताओ, आरंभ पत्रिका संपादक के छला? मोहन भारद्वाज, राजमोहन झा, रामानंद झा रमन, शारदिंदु चौधरी। जल्दी बताओ तो अहाँ सब गोटा, आरंभ पत्रिका संपादक के छला? याद रखब, राजा राजमोहन झा। की नाम छलै? राजमोहन झा। याद रखे के छै। अगला, ममता दालि में की डुबाबैत छथि? ममता दालि में की डुबाबैत छथि? जल्दी बताओ, ममता दालि में की डुबाबै छै? रोटी। की डुबाबै छै? रोटी। कोनो दिक्कत? चलू आगे देखियौ, कथा में ममता छौड़ा ककरा कहने छथि? रमुआ के, सोनमा के, बेटा के, भतीज के। जल्दी बताओ। शिव शंकर मुखिया 65 का ए, हाँ सही था बच्चों, 65 का ए सही था। चलो जल्दी बताओ, 66 के ए, ए हाँ बहुत सुंदर, 66 के ए। कथा में ममता छौड़ा ककरा कहने चल गए? छौड़ा ममता, ममता जे छौड़ा रमुआ के कहने चले। ठीक है, बहुत सुंदर। चलो आगे देखियो, कहै छै ममता आ हुनक पतिदेव कतऽ कार्यरत छलाह? ममता आ हुनक पतिदेव कतऽ कार्यरत छलाह? कोर्ट में, अस्पताल में, कॉलेज में, कंपनी में। जल्दी बताओ, ममता आ हुनक पतिदेव कतऽ कार्यरत छलाह? कॉलेज में। याद रखो, कतऽ? कॉलेज में काम करै छलाह। अगला, रमुआ के अछि? नौकर, चालक, नौआ, मोची। याद रखब, नौकर छै। कथी छै? नौकर। समझ में आबि रहल है सब गोटा के? कोनो तरह के दिक्कत हो तो बाजब। अगला देखियो बुआ, कथी छै? ममताक पतिदेव करैत छला। ममताक पतिदेव करै छला पिताक सेवा, ममताक माताक सेवा, पत्नीक परिचर्या, क्लास लेल नोट तैयार। जल्दी बताओ की होते? याद रखब, क्लास लेल नोट तैयार करै छलै। कथी करै छलै? क्लास लेल नोट तैयार करै छलै। ममताक पतिदेव की करै छलै? क्लास लेल नोट तैयार करै छलै। अगला, राजमोहन झा पिताक की नाम छला? राजमोहन झा के पिता के की नाम छलै? कुमार गंगानंद सिंह, साकेत साकेतानंद, हरिमोहन झा, कांचीनाथ झा किरण। जल्दी बताओ, राजमोहन झा पिताक की नाम छला? कुमार गंगानंद सिंह, साकेतानंद, हरिमोहन झा, कांचीनाथ झा किरण। जल्दी बताओ। हाँ, राजमोहन झा के पिता के नाम छले हरिमोहन झा। की नाम छले? हरिमोहन झा। अगला देखियो, राजमोहन झा पहिले कथा संग्रहक नाम अछि। राजमोहन झा के पहिले कथा यानी जे पहिल कथा छले ओकर की नाम छै? एक आदि एक अंत, परामर्श, झूठ साँच, एकटा तेसर। जल्दी बताओ अहाँ सब गोटा। राजमोहन झा पहिले कथा संग्रह के नाम छले एक आदि एक अंत। याद, एक आदि एक अंत। अगला देखियो, झूठ साँच केकर कथा संग्रह अछि? झूठ साँच ककर कथा संग्रह अछि? जल्दी बताओ, झूठ साँच केकर कथा संग्रह अछि? अशोक के, प्रदीप बिहारी, इंदिरा झा, राजमोहन झा। जल्दी बताओ, झूठ साँच केकर कथा संग्रह छै? राजमोहन झा के। याद रखब, राजमोहन झा के। बहुत सुंदर। चलू, एकटा एकटा तेसर कथा संग्रह कथाकार के थिका? जल्दी बताओ, एकटा तेसर कथा संग्रह कथाकार के थिका? राजमोहन झा। के छै? राजमोहन झा। याद रखब। बताओ, अहाँ सब गोटा के समझ में आबि रहल अछि? हाँ हाँ, एकदम पीडीएफ मिलेगा बउआ, आप टेलीग्राम ज्वाइन कर लीजिए, आपको पीडीएफ मिलेगा। टेलीग्राम जाइएगा, यूट्यूब के डिस्क्रिप्शन में टेलीग्राम का लिंक है, वहां से ज्वाइन कर लीजिए। वहां पर आप जाकर के पीडीएफ ज्वाइन पीडीएफ प्राप्त कर सकते हैं, पैनल पीडीएफ। एकदम बढ़िया से आप लोग पढ़िए मन लगा के। हाँ मुकेश, मिलेगा। चलिए आगे बढ़े। ठीक है, चलिए, बहुत सुंदर। अगला देखिए, कैसे आइ काल्हि परसू कोन विधायक पोथी थिक? आइ काल्हि परसू कोन विधायक पोथी छै? कथी छै? कविता छै कि निबंध छै कि समीक्षा की कथा छै? जल्दी बताओ, आइ काल्हि परसू कथी छै? ई आइ काल्हि परसू कोन विधायक पोथी थिक? कविता, निबंध, समीक्षा, कथा। जल्दी बताओ अहाँ सब गोटा, जल्दी। 74 के ऑप्शन जल्दी बताओ। 74 के ए कविता, और बताओ, और बताओ वहां से गोटा की होते आंसर। 74 के बी नहीं बुआ, याद रखब आइ काल्हि परसू जे ई कथा छै। आइ काल्हि परसू कथी छै? कथा। याद रखब, आइ काल्हि परसू कथी छै? कथा छै। 74 के डी ऑप्शन भ जायत। अगला, राजमोहन झा साहित्य अकेडमी पुरस्कार कोन पोथी पर देल गेल? जल्दी बताओ, राजमोहन झा के साहित्य अकेडमी पुरस्कार कोन पोथी पर देल गेल छै? आइ काल्हि परसू, धरती, कथा, प्रदक्षिणा, मातवर। जल्दी बताओ। टेलीग्राम पे बड़ा अच्छा, अहाँ सब गोटा के लेल ना हम एकटा व्हाट्सएप ग्रुप बना दै छी, ठीक है? अहाँ सब गोटा काल्हि खुना, काल्हि खुना अहाँ सब गोटा व्हाट्सएप ग्रुप ज्वाइन कऽ लेब। काल्हि के क्लास में जायब अहाँ के ओहि समय में हम व्हाट्सएप के लिंक दऽ देब, ठीक छै? ओहिसे अहाँ सब व्हाट्सएप ग्रुप ज्वाइन कऽ लेब, ओहिमे अहाँके पीडीएफ भेट जायत, ठीक छै ने? पीडीएफ छै अहाँके टेलीग्राम पर, अहाँ टेलीग्राम ज्वाइन करबै ने तऽ अहाँके पीडीएफ मिल जायत ओहिमे। ठीक है, चलू देखियौ, राजमोहन झा साहित्य अकादमी पुरस्कार कोन पोथी पर देल गेलै? आइ काल्हि परसू, धरती माता, कथा, प्रदीक्षण, मात्र। याद राखब, आइ काल्हि परसू। कथी पर? आइ काल्हि परसू पर। अगला देखियौ, ममता की करै छला? ममता की करै छलै? जल्दी बताओ, ममता की करैत छली? कापी जांच, भोजन भोजन बनाबै छलै, बच्चा देखै छलै, रोगी देखै छलै। जल्दी बताओ। अनन्या, हाँ हाँ, आप भी हैं बहना, अहूँ छी। अनन्या, अहूँ छी, समझ रहल छी। दीपा 75 गे, 75 गे, हाँ सही छल। आगे देखियौ, ममता की करै छलै? कॉपी जांच। याद रखब, ममता की करै छलै? कॉपी जांच करै छलै। ममता रमुआ के की आने कहलखिन? ममता जे छै ओ रमुआ के की आने लए कहै छै? सलाई, पापड़, डोरा, चाउर। जल्दी बताओ, ममता रमुआ के की आने लए कहै छै? पापड़। याद रखब, रमुआ रमुआ जे छै, रमुआ जे है यानी ममता जे छै रमुआ के पापड़ आने लए कहै छै, याद रखब। अगला, लेखक क्लास लेल की तैयार करै छला? नोट, याद रखब। लेखक जे छला ओ क्लास के लेल नोट तैयार करै छलै। कथी तैयार करै छलै? नोट। कोनो दिक्कत समझ में आबि रहल है सब गोटा के? तुम 78 के हाँ छला ये होगा। My dream IPS girl, sir Hindi please. हाँ हिंदी होते बहिन, अहाँ चिंता नहीं करू। हिंदी, मैथिली, विज्ञान और मैथमेटिक्स और एक यानी गणित और अहाँ के सामाजिक विज्ञान सब विषय होते और अहाँ के एकदम वीवीआई क्वेश्चन सब हम करबै, कियाकि पूरा चैप्टर तऽ नहीं पढ़ा सकै छी, लेकिन हरेक चैप्टर के जे मेन मेन क्वेश्चन सब होते ना अहाँ के सारा हम एतऽ तैयार करा देब। अगर अहाँ देख लेबै ना अहाँ के जरूर बेहतर नंबर आयत। अहाँ अपन अहाँ के जे भी उम्मीद हो, अहाँ के जे भी सपना हो ओ जरूर साकार हो। बस अहाँ सब गोटा मन लगा के पढ़ाई करू और ज्यादा से ज्यादा कोशिश करू सेल्फ स्टडी करे के, कियाकि आइ काल्हि के बच्चा ना खुद से कम पढ़ै छै और दोसर पे ज्यादा डिपेंड रहै छै, टीचर पे ज्यादा डिपेंड रहै छै। डिपेंड ज्यादा टीचर पे नहीं रहै के छै, ज्यादा अपना पर डिपेंड रहै के छै, ठीक छै ना? और ज्यादा से ज्यादा अहाँ सब किताब के लाइन बाय लाइन पढ़ियौ। अहाँ सब किताब नहीं पढ़ै छै। आइ काल्हि के एगो दुर्भाग्य छै कि बच्चा किताब नहीं पढ़ै छै। तऽ अगर अहाँ सब चाहै छी कि टॉप करी और रैंक 1 लाई, टॉप 10 में आबी, तऽ अहाँके किताब के पढ़ऽ पड़त, लाइन बाय लाइन किताब के पढ़ऽ पड़त। अगर अहाँ सब लाइन बाय लाइन किताब के पढ़बै तबे बढ़िया नंबर आनि सकै छी, बुझलियै ना? ताहि दुआरे एकदम बढ़िया से लाइन बाय लाइन लिख और शॉर्ट नोट तैयार करू। देखियौ एकटा होइ छै लॉन्ग नोट जे अहाँके टीचर प्रोवाइड कराइए दैया, लेकिन कोशिश करू अपने से एकटा नोट तैयार करे के जे शॉर्ट शॉर्ट नोट में की होइ छै ना, जे मेन मेन पॉइंट होइ छै ना ओकरा एकदम शॉर्ट कऽ के लिखू, ताकि एक नजर देखला से वो पूरा टॉपिक ध्यान में आबि जाए, ठीक है ना? तऽ एहिसे अहाँके जे है ना याद कहै छै ना, कोई भी चीज याद जल्दी भऽ जायत। और साथ ही साथ याद करे के कोशिश नहीं करू, रट्टा मारे के कोशिश नहीं करू, ओकरा समझे के कोशिश करियो, ठीक है? हाँ बुआ सब होते सोनू, अहाँ चिंता नहीं करू। मैथिली विभूति सो भऽ जेतै। मैथ सेंटअप एग्जाम के लेल कुछ करिए। सेंटअप एग्जाम से अहाँ कोई दिक्कत नहीं, अहाँ मैथिली के क्लास के लिए ना 9-10 को चैप्टर पढ़ लिए ना, कोई दिक्कत। अहाँ व्याकरण तो पढ़ने हुए हिंदी में ना, हम व्याकरण शो करवा दे, ठीक है? हर एक चैप्टर हिंदी व्याकरण और मैथिली व्याकरण में कोई अंतर नहीं, ठीक है ना? तो जे हिंदी व्याकरण छै से मैथिली व्याकरण छै। हम मन से ना हिंदी व्याकरण पढ़ लिए तो मैथिली के व्याकरण अहाँ के अपने आप कंप्लीट हो जाते, ठीक है ना? तो ओहि चिंता नहीं करू। और कल से सेंटअप एग्जाम मैथिली के कोन टेंशन से जाओ ना, हाँ बढ़िया से देव एग्जाम। हाँ 9 गो चैप्टर पढ़ लिए ना, एकदम बढ़िया से देख लिए, आई के ऑब्जेक्टिव देख लिए, अहाँ के लगभग क्वेश्चन बन जाए, ठीक है? और कोनो तरह के दिक्कत हो तो कल जे एबै ने क्लास में तो हाँ हमरा बतायब, ओहिमे देखल जेतै कोन कोई दिक्कत छै, ओहि समस्या के हल कयल जेतै, ठीक छै? नन हिंदी हाँ सब भऽ जेतै भाई। अहाँ कनि हमरा समय दिअ, कनि समय लागि गेलै। देखियौ पहिल बेर से सेटअप कर पड़लै ना, सारा सेटअप करे में बहुत परेशानी भेलै। और सबसे बड़ा दिक्कत है ना टेक्नोलॉजी के ज्ञान नहीं होगा, टेक्नोलॉजी के ज्ञान नहीं होना ही बहुत दिक्कत होइ छै। चूंकि अब देखियौ टेक्नोलॉजी के ज्ञान सेहो लेबऽ पड़ै छै और ओहिमे कनि समय लगलै। अभी भी संपूर्ण तऽ नॉलेज नहीं आयल हन, लेकिन बहुत कुछ हद तक सही कऽ लेने छी और धीरे धीरे अपने आप सही हो जेतै। अभी भी अहाँके साउंड बढ़िया नहीं अबैत हो, भऽ सकै वीडियो क्वालिटी बढ़िया नहीं अबैत हो, ओहि लए अहाँ चिंता नहीं करू। सर लेकिन आप मैथिली के डेली ऑब्जेक्टिव सीरीज लीजिए। हाँ अब सब लेब, अहाँके मैथिली के ऑब्जेक्टिव सीरीज लऽ लेब, अहाँके मैथमेटिक्स के हम पूरा लऽ लेब, सोशल साइंस के सेहो लऽ लेब, अहाँके साइंस के सेहो लऽ लेब, नन हिंदी के सेहो लऽ लेब आ साथ साथ इंग्लिश के सेहो लऽ लेब। हम अहाँ विश्वास रखू हम सारा करवा देब। और अगर अहाँ सारा कऽ लै छियै ना तो वाकई अहाँके हर एक विषय में कोनो तरह के दिक्कत नहीं रहत। कियाकि चला आइ से नहीं हम कहि रहल छी ना 2017, हम 2017 में मैट्रिक पास कलहुँ, ध्यान रखब 2017 में मैट्रिक पास कलहुँ और 2017 से ही हम बच्चा के पढ़ा रहल छी, 10वां के बच्चा के पढ़ा रहल छी। आइ 2024 चलि रहल छै, कुछ तऽ एक अनुभव छै हमरा, ओ अनुभव अहाँ सब गोटा के देब और ओ अनुभव पर अहाँ सब गोटा कनि मेहनत करै छी तो वाकई अहाँ के सुंदर नंबर आयत, ठीक छै? तऽ अहाँ सब चिंता नहीं करू, बस अहाँ सब मन लगा के पढ़ू। अभिजीत कुमार, अमित कुमार गुप्ता की कहै छै? अभिजीत कुमार मधुबनी आप में आप कहाँ से हो भाई? चलो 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 आप आओ पढ़ाई पे ध्यान दियो, पढ़ाई पे ध्यान दियो। चलो बताओ लेखक क्लास लेल की तैयार करै छलै? नोट तैयार करै छलै, एहिमे कोनो तरह के दिक्कत नहीं होत। चलू आगे देखियो, ममता ड्राइंग रूम में की जांचै छलै? ममता जे छलै की काम करै छलै? ड्राइंग रूम में की जांच रहल छलै? जल्दी बताओ। ममता ड्राइंग रूम में कॉपी जांच रहल छलै, याद रखब ममता ड्राइंग रूम में कथी जांचै छलै? कॉपी जांचै छलै। कोई दिक्कत समझ में आबि रहल है सब गोटा के? बताओ एक बेर जल्दी। हाँ, 79 के ए, बहुत सुंदर। आगे देखते हैं, आगे कहै छै एकटा वृक्ष लगेला सँ के कएटा पुत्र होबाक पुण्य होइ छै? यानी एकटा वृक्ष लगेला से कै गो बेटा होय के पुण्य प्राप्त होइ छै? बताओ जल्दी से। 10टा, 9टा, 8 गो, 3टा, जल्दी बताओ, जल्दी बताओ। एकटा वृक्ष लगौला सँ कएटा पुत्र होबाक पुण्य होइ छै? 10टा, बहुत सुंदर, 10टा। अगला देखियौ, नदी नदी मात्रक प्रदेश ककरा कहल जाइत छै? नदी मात्रक प्रदेश ककरा कहल जाइ छै? भागलपुर के, मिथिलांचल के, औरंगाबाद के, भोजपुर के? जल्दी बताओ, जल्दी बताओ। नदी मात्रक प्रदेश ककरा कहल जाइ छै? तऽ नदी मात्रक प्रदेश कहल जाइ छै मिथिलांचल के, याद रखब। ककरा? मिथिलांचल के। अगला देखियौ, दिया सलाई के काठी कोन गाछक लकड़ी सँ बनै छै? एक बेर बताउ। दिया सलाई, अहाँ जे दिया सलाई माचिस यूज करै छियै, तऽ दिया सलाई के जे काठी छै ओ कोन गाछ के लकड़ी से बनै छै? शीशम से, सागवान से, महोगनी से, सिमर से? जल्दी बताओ। सिमर के, बहुत सुंदर, सिमर के। याद रखब, दिया सलाई काटी कोन गाछक लकड़ी से बनै छै? सिमर, सिमर के लकड़ी से बनै छै। ठीक छै, आगे देखियौ, कोन लकड़ी से पेंसिल बनाओल जाइ छै? जल्दी बतायब, कोन लकड़ी से पेंसिल बनायल जाइ छै? देवदारू, शीशम, सिमर, महोगनी? जल्दी बताओ। देवदारू, शीशम, सिमर, महोगनी? कोनो क्वेश्चन बैंक खरीद लिया ना अमित, क्वेश्चन बैंक कोनो लऽ लिया, ताकि पिछला वर्ष के जते क्वेश्चन सब छै अहाँ देख सकिए और ओकरा बनबै के कोशिश करू। ठीक छै? हाँ, देवदारू से। कथी से? देवदारू से, बहुत सुंदर। कोन लकड़ी से पेंसिल बनायल जाइ छै? देवदारू से। कोनो दिक्कत? चलू आगे देखियौ, मनुखक लेल सर्वाधिक उपयोगी गैस अछि? बताओ, मनुख के लेल सर्वाधिक उपयोगी गैस की छै? Nitrogen gas, oxygen gas, carbon dioxide gas मिश्रण? मनुख के लेल सबसे उपयोगी गैस की छै? जल्दी बताउ, मनुष्य के लेल सबसे उपयोगी गैस के छै? ऑक्सीजन गैस, याद रखब। कथी छै? ऑक्सीजन गैस। अगला देखियौ, कहै छै यदि वायुमंडल में नहीं गैस नहीं रहती, एहिमे फिल इन the blanks अछि। यदि वायुमंडल में डैश नहीं रहते, मनुष्य नहीं रहत, कतेक रिक्त स्थान में होइत? की होते? नाइट्रोजन, कार्बन डाइऑक्साइड, ऑक्सीजन, वाष्पीकरण? यदि वायुमंडल में डैश नहीं रहते तो मनुष्य नहीं रहते। की नहीं रहते तो मनुष्य नहीं रहते? ऑक्सीजन नहीं रहते तो मनुष्य नहीं रहते। याद रखो, ऑक्सीजन नहीं रहते तो मनुष्य नहीं रहते। कहै गाछ वृक्षक लेल सर्वाधिक उपयोगी गैस अछि। गाछ वृक्ष के लेल सबसे ज्यादा उपयोगी गैस कोन छै? हाँ भाई, पी वाई क्यू सेहो सॉल्व करब, don't worry. गाछ वृक्ष लेल सर्वाधिक उपयोग गैस अछि, जल्दी बताउ। नाइट्रोजन छै, ऑक्सीजन छै, कार्बन डाइऑक्साइड छै, उक्त गैस मिश्रण? जल्दी। तो याद रखब, गाछ वृक्ष लेल सबसे ज्यादा उपयोगी गैस जे छै ओ छै कार्बन डाइऑक्साइड। कथी छै? कार्बन डाइऑक्साइड। 86 के सी हो जात। बहुत सुंदर। अगला देखियो, कैसे पानी पीबी छाइन का बात बजी जाइन का। शुरू में कहने रहूं, एक मिनट पढ़ेने रहूं, जब पढ़ेने रहूं पर्यावरण चैप्टर तो यहाँ से गोटा के बतेने रहूं कि पानी पीबी छाइन का बात बजी जाइन का। याद अछि ना? तो बताओ, पानि पीबी छानि कऽ बात बाजी जानि कऽ कहानी कतऽ से लेल गेल अछि? ई जे कथन छै, ई जे कहबा, ई जे कथन छै, कहानी नहि, कथन जे छै, ई कतऽ से लेल गेल छै? पर्यावरण से, समय साल से, भरि छिपा भात से, बाबाक आत्मीयता से? जल्दी बताओ। अभिजीत कुमार मधुबनी, पर्यावरण से। बहुत सुंदर चला, पर्यावरण से। कतऽ से? पर्यावरण से। अगला देखियौ, पर्यावरणक स्वच्छ रखबाक लेल सर्वाधिक उपयोगी अछि। पर्यावरण के स्वच्छ राखै के लेल सबसे ज्यादा उपयोगी की छै? जल्दी बताउ, पर्यावरण के स्वच्छ रखै के लेल सबसे ज्यादा उपयोगी की छै? पानी, अन्न, मनुख, गाछ वृक्ष? डी, बहुत सुंदर। पर्यावरण के स्वच्छ रखे के लेल कथी छै? गाछ वृक्ष बहुत जरूरी छै। पर्यावरण के स्वच्छ रखे के लेल गाछ वृक्ष कथी छै? बहुत जरूरी छै। याद रखब, पर्यावरण के स्वच्छ रखे के लेल गाछ वृक्ष बहुत जरूरी छै। अगला, हमरा लोकनि कोन गैस छोड़ै छी? अपना सब गोटा कोन सा गैस छोड़ै छियै? नाइट्रोजन, ऑक्सीजन, कार्बन डाइऑक्साइड, एहिमे से कोनो नहि। हाँ, अब डेली लाइव एबे अमित, अहाँ चिंता नहीं करू, डेली लाइव एबे शाम 7 बजे डेली लाइव एबे हम, अहाँ के चिंता करे के जरूरत नहीं अछि। तऽ हमरा लोकनि गैस करे गैस छोड़े छी नाइट्रोजन, ऑक्सीजन, कार्बन डाइऑक्साइड, एहिमे से कोनो नहीं। याद रखब, अपना से गोटा जे गैस छोड़े छी ओ कार्बन डाइऑक्साइड छोड़े छी। कौन सा? Carbon dioxide. अगला देखियो, दिनेश्वर लाल आनंद जे पर्यावरण के लेखक छे, ल जन्म कतऽ भेलै? तब दिनेश्वर लाल आनंद के जन्म कतऽ भेलै? महिला, सहरसा, दरभंगा, कसरौरा, कसरौरा और नेहरा, नेरहा। जल्दी बताओ, दिनेश्वर लाल आनंद ल जन्म कतऽ भेलै? महिला, दरभंगा, कसरौरा, नेहरा। शिवम गुप्ता जी बोला 33 कथी हो? डी नहीं, याद रखब दिनेश्वर लाल आनंद के जन्म भेलै महिला में। कतऽ? महिला। महिला के कोन जिला में पड़ै छै? सहरसा जिला में पड़ै छै। ठीक छै, आगे देखियौ, कहै छै डॉक्टर भीमराव अम्बेडकर के भारत रत्न देल गेलै। डॉक्टर भीमराव अम्बेडकर के जे भारत रत्न मिललै, कहिया मिललै? कानून मंत्री रहथिन तखन मिललै, लोकसभा के सदस्य रहथिन तखन मिललै, राज्यसभा के सदस्य रहथिन तखन मिललै, या मृत्यु उपरांत जब मरि गेलखिन तब मिललै? जल्दी बताओ, जब मरि गेलखिन तखन मिललै। जल्दी बताओ की होते ऑप्शन, जल्दी एमे के ऑप्शन बताओ की होते। डॉक्टर भीमराव अम्बेडकर के भारत रत्न देल गेलै, कानूनी मंत्री रहथिन तखन, लोकसभा के सदस्य रहथिन तखन, राज्यसभा के सदस्य रहथिन तखन, मृत्यु उपरांत यानी मरि गेलखिन तखन। जल्दी बताओ तो, जल्दी बताओ अहाँ सब गोटा। तो डॉक्टर भीमराव अम्बेडकर के भारत रत्न देल गेलै जखन ओ मरि गेलखिन, यानी मृत्यु उपरांत। याद रखब, डॉक्टर भीमराव अम्बेडकर के भारत रत्न मिललै, मिललै कहिया? जखन ओ मरि गेलखिन तहिया। ठीक छै, कोनो दिक्कत समझ में आबि रहल है सब गोटा के? चलू, बहुत सुंदर। आगे देखियो कथी छै, हिंदू धर्म से बौद्ध धर्म स्वीकार कयने रहथिन। हिंदू धर्म से बौद्ध धर्म स्वीकार कयने रहथिन भीमराव अम्बेडकर, स्वर्गीय इंदिरा गांधी, राजेंद्र प्रसाद, महात्मा गांधी। बताओ की होते ऑप्शन, जल्दी बताओ। हिंदू धर्म से बौद्ध धर्म स्वीकार कयने रहथिन भीमराव अम्बेडकर, स्वर्गीय इंदिरा गांधी, राजेंद्र प्रसाद, महात्मा गांधी। हाँ, बहुत सुंदर, भीमराव अम्बेडकर। अहाँ पढ़ने छी कि बाद में जाकर के डॉक्टर भीमराव अम्बेडकर जे छलखिन ओ बौद्ध धर्म के अपना लै छै। कोन धर्म के? बौद्ध धर्म के अपना लै छै। कोनो दिक्कत नहीं। हाँ, आई सर, आई हमर पहिल दिन, हमरो पहिल दिन है हो, तोरो पहिल दिन छै, हमरो पहिल दिन छै। अहाँ सब गोटा मन से पढ़ू, ठीक छै? हाँ, बहुत सुंदर। आइ अहूँ के पहिल दिन छै, आइ हमरो पहिल दिन छै, दुनू के परीक्षा अछि। चलो, हाँ, 92 के ये भीमराव अम्बेडकर। चलो आगे देखियो, ऐसे भारतक संविधान कोन कोन देशक विशिष्ट तथ्य रखने छथि? अहाँ सब पढ़ने रही कि भारत देश के जे संविधान छै कोन कोन देश के विशिष्ट बात सब रखल गेल छै। जल्दी बताओ, ब्रिटेन के, अमेरिका के, फ्रांस के, उक्त तीनों। जल्दी बताओ। अभिजीत कुमार, आप अच्छे पढ़ाते हो, thank you, thank you भाई, बहुत बहुत welcome. अहाँ सब गोटा के बहुत welcome अछि। अहाँ सब मन लगा के पढ़ाई करू और हम कोशिश करब जते बढ़िया से बढ़िया हो सके हम एक्सपीरियंस अहाँ सब गोटा के पूरा देब। अपन जते हमरा नॉलेज अछि पूरा कोशिश करब अहाँ के दैके। अहाँ के हर एक विषय के कोशिश करब नॉलेज दैके, खास करके मैथिली के, कियाकि अहाँ सब गोटा मिथिलावासी के एको रति डरी के नहि। हाँ, एक बेर कोशिश करे के छै, एहि बेर के कोशिश अहाँ के रहबाक चाही कि एहि बेर के जे टॉपर बने के चाही वो मिथिला के बनबाक चाही। एहि बेर के टॉप 10 के टॉप रैंक 1 जे रहते वो मिथिला के रहबाक चाही। ई अहाँ के कम से कम मेहनत करे के छै, एते तऽ मेहनत करू। मैथिली के लेल हम छी अहाँ के मैथिली में जते संभवतः जते मेहनत करऽ पड़ते अहाँ के लेल हम करब, बस अहाँ सब मन लगा के पढ़ाई करू, ठीक है? चलू, तो भारतक संविधान कोन कोन देशक विशिष्ट तथ्य के रखने छथिन बताओ? ब्रिटेन के, अमेरिका के, फ्रांस के, उक्त तीनू। तऽ उक्त तीनू याद रखब, ब्रिटेनो के छै, अमेरिको के छै, फ्रांस, सब के सम्मिलित कऽ के भारत के संविधान बनायल गेल छै। ताहि दुआरे तऽ भारत के संविधान दुनिया के सबसे पैघ संविधान छै और लिखित संविधान छै, याद रखब। अगला देखियौ, भीमराव अंबेडकर के डीएसएस के डीएससी के उपाधि कोन विश्वविद्यालय से प्राप्त भेलै? जल्दी बताओ। भीमराव अंबेडकर के डीएससी के उपाधि कोन विश्वविद्यालय से प्राप्त भेलै? लंदन से, कोलंबिया से, कनाडा से, कैम्ब्रिज से। जल्दी बताओ अहाँ सब गोटा, जल्दी बताओ। भीमराव अंबेडकर के डीएससी के उपाधि कोन विश्वविद्यालय से प्राप्त भेलै? लंदन, कोलंबिया, कनाडा, कैम्ब्रिज। हाँ, याद रखब लंदन से। कतऽ से? लंदन से प्राप्त भेल छलै। कोनो दिक्कत? आगे देखियौ, कहै छै annihilation of caste, annihilation of caste पुस्तक के लेखक के छथि? एनिहिलेस ऑफ कास्ट पुस्तक के लेखक के छै? अंबेडकर, अंबेडकर छै। जल्दी बताब। अंबेडकर छै, पंडित नेहरू छै, सुधीर कुमार झा छै, महात्मा गांधी छै। एनिहिलेस ऑफ कास्ट पुस्तक के लेखक के छथि? अंबेडकर, पंडित नेहरू, सुधीर कुमार झा, महात्मा गांधी। जल्दी बताओ, जल्दी बताओ। सागर कुमार 95 के ए, बहुत सुंदर चला। अंबेडकर, याद रखब अंबेडकर। एनिहिलेस ऑफ कास्ट पुस्तक लेखक छथि अंबेडकर। याद रखब एनिहिलेस ऑफ कास्ट पुस्तक लेखक के छथिन? अंबेडकर छथिन। अगला क्वेश्चन, अस्पृश्य समुदाय लेल हरिजन शब्दक प्रयोग, शब्दक व्यवहार के केलनि? याद बताओ तो जल्दी। अस्पृश्य, अस्पृश्य समुदाय लेल हरिजन शब्द के व्यवहार के केलखिन? महात्मा गांधी, इंदिरा गांधी, अंबेडकर, पंडित नेहरू। जल्दी बताओ। अस्पृश्य समुदाय के लेल हरिजन शब्द के प्रयोग के केलखिन? महात्मा गांधी। बहुत सुंदर, महात्मा गांधी केने छलै। कोनो तरह के दिक्कत? चलू आगे देखियौ। अगला कहै छै थॉट्स ऑन पाकिस्तान पुस्तक लेखक के छै? थॉट्स ऑन पाकिस्तान पुस्तक के लेखक के छै? पंडित नेहरू, सुभाष चंद्र बोस, राजीव गांधी, अंबेडकर। जल्दी बताओ अहाँ सब गोटा, जल्दी बताओ। थॉट्स ऑन पाकिस्तान पुस्तक लेखक के छथि? पंडित नेहरू, सुभाष चंद्र बोस, राजीव गांधी, अंबेडकर। जल्दी बताओ। थॉट्स ऑन पाकिस्तान पुस्तक लेखक के छथिन? पंडित नेहरू, सुभाष चंद्र बोस, राजीव गांधी, अंबेडकर। जल्दी बताओ अहाँ सब गोटा, बताओ। अंबेडकर के होते ऑप्शन अंबेडकर। बहुत सुंदर, बहुत सुंदर। थॉट्स ऑफ ऑन पाकिस्तान के लेखक अंबेडकर छथिन। और भाई बताओ, अंबेडकर के कौन विश्वविद्यालय से पीएचडी के उपाधि भेटलनि? अंबेडकर के कौन विश्वविद्यालय से पीएचडी के उपाधि भेटले? कोलंबिया, जर्मन, ब्रिटेन, कैम्ब्रिज। जल्दी से बताओ, अंबेडकर के कौन विश्वविद्यालय से पीएचडी के उपाधि भेटले? कोलंबिया, जर्मन, ब्रिटेन, कैम्ब्रिज। नहीं नहीं, ब्रिटेन नहीं चला, कोलंबिया से। याद रखब, कतऽ से? कोलंबिया से। अंबेडकर के, याद रखब, अंबेडकर के कोलंबिया, कोलंबिया से पीएचडी के डिग्री प्राप्त भेल छै। ठीक है, हाँ, 98 के ए। अगला देखियो, यशवंत के छला? जल्दी बताओ, यशवंत के छला? यशवंत जे छले ओ के छले? अंबेडकर के बेटा, अंबेडकर के भातीज, अंबेडकर के भाई, अंबेडकर के मित्र। जल्दी बताओ, यशवंत अंबेडकर के छले? जल्दी बताओ। यशवंत के छला? अंबेडकर के यशवंत के छला? विवेक मंडल, हाँ हाँ, अहू के नाम ले। आप पढ़ू तो पहले जवाब दिया कर। यशवंत के छला? अंबेडकर के बेटा, अंबेडकर भातीज, अंबेडकर के भाई और अंबेडकर के मित्र। याद रखब, अंबेडकर के बेटा छले यशवंत अंबेडकर। भीमराव अंबेडकर के बेटा के नाम की छले? याद रखब, यशवंत। बहुत बढ़िया। अगला देखियो, रामाबाई अंबेडकर के छलथिन? रामाबाई अंबेडकर के छलथिन? जल्दी बताओ। रामाबाई अंबेडकर के छलथिन? पत्नी, माई, बहन, दादी। अतुल्य सर, आप मेरा नाम लीजिए ना। हाँ अतुल्य जी, अहाँ के नाम ल रहल छी। अहाँ मन लगा के भी पढ़ाई करू। पहले एकर जवाब दिया, रामाबाई अंबेडकर के छलथिन? पत्नी, माय, बहन, दादी। जल्दी बताओ, जल्दी बताओ तो अहाँ सब गोटा कि रामाबाई अंबेडकर के छलखिन? याद रखब, पत्नी। के छलै? पत्नी। अंबेडकर, भीमराव अंबेडकर के पत्नी के का की नाम छलै? रामाबाई। याद रखबे। चलो आगे देखियो, भीमराव अंबेडकर जन्म कतऽ भेल छलै? जल्दी बताओ, भीमराव अंबेडकर के जन्म कतऽ भेलै? सैनिक छावनी महुआ, पंजाब, उत्तर प्रदेश, बिहार। जल्दी बताओ, भीमराव अंबेडकर के जन्म कतऽ भेलै? जल्दी बताओ, सैनिक छावनी महुआ, पंजाब, उत्तर प्रदेश, बिहार। जल्दी बताओ अहाँ सब गोटा। जल्दी बताओ, भीमराव अंबेडकर के जन्म भेल छलै सैनिक छावनी महुआ में। कतऽ? सैनिक छावनी महुआ में भीमराव अंबेडकर के की भेल छलै? जन्म भेल छलै। बताओ, एते समझ में आयल सब गोटा के? जल्दी बताओ, एहिमे कोनो तरह के दिक्कत अछि? हाँ, 101 के ए। और बताओ निखिल कुमार सर जी, आप मेरा नाम नहीं ले रहे हैं सर, आप नाम ले रहे हैं, जवाब तो दीजिए, जवाब दीजिए। Kundan Kumar, yes sir. Atulya sir, आपका घर कहाँ है प्लीज बताइए। सर मेरा घर है मधुबनी जिला, मधुबनी जिला के एक छोटा सा गांव संगवार। अनन्या चौहान, 101 का हाँ एक, बहुत बढ़िया। चलिए और बताइए, बताइए। अच्छा मोनू कुमार, आपका 101 में 98 को सही हो, बहुत सुंदर चला। अगले क्लास में आना तो 100 में 100 मारना, ठीक है? जितना होगा ए टू जेड सही होना चाहिए। सचिन कुमार, हाँ हाँ लेंगे नाम, क्यों क्यों नहीं लेंगे भाई। मनीष कुमार, मेरा नाम ले रहे हैं सर, हाँ हाँ आपका भी नाम ले रहे हैं Manish. Mukesh Yadav, SST math science हर कोई पढ़ा देते हैं, लेकिन नन हिंदी मैथिली कोई नहीं पढ़ाते हैं, और मैथिली और नन हिंदी में कुछ नहीं पढ़े, प्लीज सर मैथिली नन हिंदी ही पढ़ाइए। सर अहाँ चिंता नहीं करू मुकेश, अहाँ चिंता नहीं करू, अहाँ के मैथिली और नन हिंदी में कोनो तरह के दिक्कत नहीं हो तो हम पढ़ा देब, ए टू जेड चीज बता देब, कोनो तरह के दिक्कत नहीं हो, कम से कम विश्वास रख। अब आबि गेल छी ना हम, थोड़ा देर से एलहुँ लेकिन कोई दिक्कत नहीं छै, हर कुछ ठीक हो जेतै, अहाँ चिंता नहीं करू। शिव शंकर मुखिया नेम लियो, हाँ हम नाम तो लऽ रहल छी ना अहाँके। चलू तो बताओ अहाँके आइ के क्लास, आइ अपना सब गोटा एते रुकबै, ठीक छै? 101 ऑब्जेक्टिव देखलियै, और बताओ ई 101 ऑब्जेक्टिव अहाँ सब गोटा के केहन लागल? एक बेर सब गोटा जल्दी कमेंट बॉक्स में बताओ आइ के क्लास केहन लागल। हमर ई फर्स्ट क्लास छल अहाँ सब गोटा के बीच, और फर्स्ट क्लास में थोड़ा बहुत होइ छै दिक्कत, बट कोशिश केलहुँ शुरू में थोड़ा बहुत प्रॉब्लम छलै, लेकिन अंततः कोशिश केलहुँ कि क्लास बढ़िया हो जाए। और अहाँ सब बताओ जल्दी कि आइ के क्लास अहाँ सब गोटा के केहन लागल। सर पूरे यूट्यूब प्लेटफॉर्म पर मैथिली का सबसे अच्छे टीचर और डिजिटल बोर्ड पे पढ़ाने वाले आप सबसे पहले शिक्षक हैं, धन्यवाद धन्यवाद। मुकेश सर इतना ही बोलूंगा कि आप सिर्फ मैथिली न हिंदी पढ़ाइए, बहुत बच्चे को जोड़ना जोड़ दूंगा। अहाँ जोड़ू, अहाँ जते बच्चा के जोड़े के जोड़ू, अहाँ उम्मीद रख, हमरा पर विश्वास रखू, अहाँ के मैथिली और हिंदी में कोनो तरह के दिक्कत नहीं होय देब। अरे बढ़िया से अभी 2 महीना एग्जाम के टाइम से 1 महीना के अंदर अहाँ के एते बढ़िया से हम तैयारी करवा देब मैथिली के हिंदी के एकदम बढ़िया से। अहाँ एकदम विश्वास रखू, नन हिंदी और मैथिली पर पूरा फोकस रहते हमर, ठीक है? बट साइड से हम कोशिश करब कि मैथो अहाँ के कुछ हेल्प भ जाए, ठीक छै? अहाँ ओहि लए चिंता, अहाँ के कहै छी ने अहाँ के कोनो तरह के दिक्कत नहीं होय देब। मैथिली और नन हिंदी के जिम्मेदारी हमर अछि, अहाँ के हम बढ़िया से पढ़ा देब, ठीक है? अहाँ के जते जते संभवतः कोशिश होते हमर, यानी जते बढ़िया से होय हम अपना कोशिश पूरा करब अहाँ के बढ़िया से समझाबै के लेल, ठीक है? व्याकरण मिस्टर सुमित गुप्ता, हाँ व्याकरण सेहो पढ़ेबै, और व्याकरण ओहि तरह से पढ़ाएब कि अहाँ के नन हिंदी और मैथिली दोनों कमांड हो जाते ओहिसे, ठीक है? दोनों के हम अहाँ के अथी करवा देब, लाइव करवा देब, दोनों की क्लास करवा दे सर। लेकिन आप कंटिन्यू नहीं पढ़ाते हैं, छुट्टी बहुत करते हैं। देखियो वैसे पहले बहुत सारा प्रॉब्लम छलै, प्रॉब्लम ई छलै कि देखो बहुत सारा सेशन लाइव एलियन तो लाइव के लेल बहुत कुछ करऽ पड़ै छै ने, अहाँ समझ सकै छियै कि लाइव अबै के लेल बहुत सारा चीज के तैयारी करऽ पड़ै छै, और ओहि के साथ साथ ऑफलाइन क्लास रहै छै, सुबह से लेकर के रात तक क्लास चलै, शाम तक क्लास चलै छै ऑफलाइन, बुझलियै? ताहि वजह से हम अहाँके बीच रोज नहि आबि सकै छलहुँ, लेकिन अब जे छै ने रेगुलर रहब। नेट याद रखब, रोज शाम 7 बजे छै ने अहाँके बीच लाइव आयब, जाहिमे मैथिली और हिंदी पर ज्यादा हमर फोकस रहतै, ठीक छै? हाँ ऑब्जेक्टिव के पीडीएफ अहाँ सब गोटा के अगर पीडीएफ चाही तऽ अहाँ सब चलि जाउ, अहाँ यूट्यूब के जब डिस्क्रिप्शन में जेबै ना तऽ अहाँके यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ना अहाँके टेलीग्राम के लिंक भेटत, ठीक छै? अहाँ टेलीग्राम के लिंक से ज्वाइन हो जाउ टेलीग्राम पर, ओतऽ अहाँके ऑब्जेक्टिव के पीडीएफ मिल जायत, ठीक छै? ओहि के बाद हम काल्हि जे अहाँ सब गोटा के बीच में क्लास में आयब तऽ ओहि समय हम एकटा व्हाट्सएप ग्रुप के शो लऽ के आयब, एकटा व्हाट्सएप ग्रुप बना के आयब, ओहिमे अहाँ सब गोटा ज्वाइन भऽ जायब, जाहिमे अहाँके की होत व्हाट्सएपो के माध्यम से अहाँके हम पीडीएफ भेज देब और साथ ही साथ टेलीग्राम के माध्यम से भेज देब और अहाँके जतऽ सुविधा हो ओतऽ से अहाँ पीडीएफ प्राप्त कऽ लेब। ठीक छै? हाँ सम्राट रोज क्लास होते आब, अहाँ एकदम चिंता नहीं करू। और कुछ और कोनो दिक्कत है तो बताओ। और बताओ अहाँ सब गोटा के आइ के क्लास केहन लागल और एहि से नीक क्लास रहत काल्हि, बस कियाकि आइ प्रथम दिन छलै, प्रथम दिन में बुझै छियै बहुत सारा व्यवस्था आइ करऽ पड़लै, लेकिन काल्हि से सब कुछ व्यवस्थित रहतै, ओहिमे कोनो तरह के दिक्कत नहीं रहतै। काल्हि से बहुत बढ़िया से क्लास चलत। तऽ अहाँ सब गोटा रोज 7 बजे और कोशिश करब कि ज्यादा से ज्यादा अहाँ के जितने मित्र छै ना सबके शेयर करू, ताकि क्लास सबके बढ़िया लगे और सब बढ़िया नंबर से पास करे, और सब बढ़िया नंबर से पास करते सब बढ़ते तो हमरो एकटा हमरो खुशी मिलत। ठीक छै ना? ठीक है। मिस्टर सुमित गोस्वामी पीडीएफ कहाँ मिलेगा? नोट्स सर पीडीएफ कहाँ मिलेगा? बतेलहुँ तऽ अहाँ सब गोटा के टेलीग्राम पर ज्वाइन हो जाओ, ओतऽ मिल जायत। और काल्हि के बाद से अहाँ सब गोटा के व्हाट्सएप पर सेहो मिल जायत, ग्रुप हम बना दै छियै आइ। ठीक छै ना? अच्छा 1 2 3 4 के, हाँ 1 2 3 4 के पीडीएफ हम नहीं भेजने छियै, आइ हम भेज दै छियै। ठीक छै? अतः एहि क्लास से फ्री होइ छै ना, अहाँ सब गोटा के 1 2 3 4 के हम पीडीएफ भेज दै छी। अच्छा और कोनो तरह के दिक्कत है तो बाजू। हाँ मन से पढ़ियो ना, की नाम छै बेला कोई, अहाँ मन से पढ़ू, अहाँ के नंबर बढ़िया एते, बस पढ़ाई पर ध्यान दियो। हमरा 10 घंटा पढ़ाई करते हैं मेरे सर। हाँ पढ़ाई करे छै 10 घंटा, 10 घंटा पढ़े की छै ई मैटर करे छै। 10 घंटा किताब लऽ के बैठबै तऽ ओइसे नहीं मैटर करते कि 10 घंटा किताब, 10 घंटा पढ़ियो और सेल्फ स्टडी ज्यादा करियो। क्वेश्चन सबके ना जितने प्रीवियस ईयर क्वेश्चन सब छै ओकरा हल करे के कोशिश करू। ठीक छै ना? सर आज मोनू कुमार सर आई के क्लास बहुत सुंदर से, बहुत बढ़िया भाई। पंकज कुमार ऑफिशियल बहुत नीक सर। शिवम गुप्ता जी आ जाओ, खाना खाओगे पानी पी लो। अच्छा भाई हाँ कि काल्हि हम व्हाट्सएप ग्रुप के लिंक देब, आई व्हाट्सएप ग्रुप के लिंक नहीं देलहुँ हन। ठीक है, व्हाट्सएप चैनल के लिंक छै, अहाँ ओहि पर ज्वाइन भऽ जायब तऽ भऽ जाउ, भऽ सकै छै व्हाट्सएप ग्रुप के लिंक ओहिमे हम डालि देब ताकि अहाँ सब गोटा ओहिमे ज्वाइन भऽ जायब। ठीक है, और जते पढ़ाई होते ना हम सारा पीडीएफ अहाँके ओहिमे भेज देब। अहाँ सब गोटा बताउ आइ के क्लास केहन लागल अहाँ सब गोटा के एक बेर और एक बेर सब गोटा अहाँ अगर क्लास के लाइक नहीं करिए तो अहाँ सब गोटा एक बेर लाइक करियो, तो एक बेर फटाक से लाइक कर दियो जे आदमी लाइक नहीं केने छी, और साथ ही साथ ई क्लास के सब गोटा शेयर कर दियो। आब तऽ क्लास खत्म भऽ रहल छै, लेकिन अहाँ सब ई क्लास के शेयर कर दियो ताकि अहाँ के जे दोस्त सब छै वो क्लास के आनंद उठा पावे, क्लास पवे, ताकि बढ़िया नंबर आबि सके। ठीक है ना? और अगर अहाँ चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी तऽ चैनल के सब्सक्राइब सेहो कऽ दियौ। और कोनो दिक्कत? हाँ लाइव अबै से पहले नोटिफिकेशन डाल देब कि कते देर बाद हम लाइव आयब, कै बजे लाइव आयब रोज, लेकिन उम्मीद रखू 7 बजे रोज लाइव अबै के टाइमिंग रहते और रोज हम 7 बजे लाइव आयब अहाँ सब गोटा के बीच। कल काल्हि के क्लास के टाइम सेम छै 7 बजे, अहाँ सब गोटा एकदम 7 बजे तैयार हो, जते मित्र सब रहते ना सबटा के जोड़ के राखब। ठीक है, और काल्हि के क्लास में बहुत कुछ सीखब। अहाँके हम बता देब कि कौन सा क्लास चलते काल्हि, काल्हि कथी के क्लास चलते, भऽ सकै छी तऽ हम अहाँके व्याकरण सेहो लऽ के आबि सकै छी, या नहीं होत तऽ मैथिली के नया चैप्टर लऽ के आयब। नया चैप्टर यानी अहाँ सब गोटा 9 तक पढ़ि लेने छी, अब 10वां पढ़बै ने, एकदम लाइव में पढ़बै तऽ मजा एतै। हमरो अब जे ने एकदम बढ़िया लागऽ लगल हन। शुरू में थोड़ा बहुत ने कनेक्शन अहाँ सब गोटा के बीच भऽ नहि सकै छलै, अहूँ हमरा जानि नहि रहल छलहुँ, हमहूँ अहाँके जानि नहि रहल छली, लेकिन अब लगभग हम सब गोटा के जानि लेने छी। अहाँ सब गोटा काल्हि जरूर ज्वाइन करब और काल्हि के क्लास बहुत ही मजेदार क्लास रहते। आइ ई उम्मीद रखू कि आइ के क्लास से 100 गुना बढ़िया काल्हि के क्लास रहत। अच्छा देखबै, समय कनि अभाव रहै छै, बहुत समय हमरो समय के थोड़ा बहुत अभाव रहै छै, तऽ कोशिश करबै कि सब कुछ बढ़िया हो जाए और कोशिश करब जते ज्यादा से ज्यादा लाइव आबि सकी, हम कोशिश में रहब। चूँकि है कि तऽ ऑफलाइन क्लास रहै छै ने, ऑफलाइन क्लास बहुत लंबा क्लास चलै छै। सुबह 5 6 बजे से स्टार्ट होइ छै तऽ शाम के 6 बजे तक क्लास ऑफलाइन चलते रहै छै। तऽ ओहिमे बहुत सारा और ओहिके बाद अहाँ सब गोटा के बीच लाइव अबै छै तऽ ओकरो तैयारी रहै छै करे के। और अकेला छी, अकेला समझते छी कते कुछ करऽ पड़ै छै। ठीक छै, तऽ चलू अब अहाँ सब गोटा से हम विदा लै चाहै छी। उम्मीद करै छी अहाँ सब गोटा के क्लास बढ़िया लागल हो, अहाँ सब मन लगा के पढ़ाई करब। मिलै छी काल्हि के क्लास में फिर से। जय हिंद, जय भारत, जय मिथिला। एकदम बढ़िया से मन लगा के अहाँ सब गोटा की करू, पढ़ाई करू। चलू मिलै छी, धन्यवाद।